राधा कृष्णाभ्यां नमो नमः। पुष्पमाल्यां समर्पयामि। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरह कातरया जुहाव पुत्रेति तन्मयतया तरवोऽभिनेदुष तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि। भूर्भुवस्सुः भगवत नारायणाय नमो नमः। राधा कृष्णाभ्यां नमो नमः। गंधाक्षत पुष्पैः संपूज्य सब भक्त लोकनि अपन अपन स्थान से ठाढ़ भऽ हम सब गोटे अब आरती के दर्शन करब। और आइ के बहुत सुंदर सुंदर प्रसंग अछि कथा में, जेना गजेंद्र मुक्त के कथा अछि आदि आदि बहुत सुंदर सुंदर कथा अछि। ओहि सब कथा के हम सब गोटे मिलकर रसपान करब, अपन जीवन के धन्य बनाब। मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। एगो गामक लोक पुछलखिन नीक संत से जे ई कथा छै हर गाम में हेबे करै छै, हर साल हेबे करै छै, बार बार सुननाइ जरूरी छै। तो संत कहै छथिन मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। जे रसिक जन छथिन, जे भगवान के प्रेमी छथिन ने, ओ रसिक जन भगवान के कथा के बार बार कथा के रसपान करै छथिन। कियाकि जते बेर भागवत कथा के रसपान करै छथिन ओतेक बेर किछु नीक श्रवण करबाक अवसर भेटै छै। आउ आरती प्रज्वलित करी। चंद्रमा मनसो जात चक्षोः सूर्यो अजायत श्रोत्राद वायुश्च प्राणस्य मुखादग्निरजायत भूर्भुवस्व ज्वाला मालिन्ये नमरत्नेश्वर्यै नमो नमः। गन्धाक्षत संपूज्य ह्रीं व्रजाल्य फट इति संपूज्य भागवत भगवान की एक कर्पूरारती भूर्भुवस्व भागवत नारायणाय नमो नमः। आओ आजुक हम आरती के दर्शन करें। श्रीमद् भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारते। श्री भागवत भगवान की है आरती, श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारते। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारते। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचों में निराला नव ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला नव ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला नव ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला नव ज्योति जगाने वाला। हरि नाम यही हरि गानी हरि राम रहे हरि राम रहे हरि नाम यही हरि गानी हरि राम रहे हरि राम रहे। श्री जगन्नाथ की आरती, पापियों को पाप से तारते। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारते। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला हरि दरस कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला हरि दरस कराने सुख करणी ये दुख हरणी, ये सुख करणी ये दुख हरणी, राधा कृष्ण की आरती पापियों को पाप से तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर कौन सदमार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल भगवंत कौन सदमार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल भगवंत कौन सदमार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल भगवंत कौन सदमार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम ये घनश्याम ये, श्री राम ही घनश्याम यही, मीरा के नटवर श्याम ये, मीरा के नटवर श्याम यही, भक्तों के जीवन प्राण ये, भक्तों के जीवन प्राण यही। श्यामा श्याम की आरती पापियों को पाप से तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, राम राम हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे। राम राम हरि बोल हरि बोल हरि बोल श्री राधे बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल राधे बोल राधे बोल राधे बोल राधे राधे हरि बोल हरि बोल हरि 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 बोल हरि बोल हरि राधे राधे बोल। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। कृष्णा हरे कृष्णा हरे यानि कानि जवापानि जन्मान्तकृतानि च दानि सर्वाणि नश्यन्तो प्रदक्षिणां पदे पदे। पुष्पै देवताभिवन्दनं सर्वदेवताय वन्दनं दशुर्दीक्षोभिवन्दनम् आत्माभिपरमात्माभि गुरोभिवन्दनं मा स्वात्मकल्याणार्थे आत्माभिवन्दनं मा हस्तौ वृक्षाणि हस्ते पुष्पाणि पादाय। स्वात्मकल्याणार्थे आत्माभिवन्दनं मा। स्वयं आरती ल लिया, आरती लगा हाथ धो लिया, हाथ में पुष्प ल लिया। मंत्र पुष्पांजलि ओम विश्वतश्चक्षुरुद विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुद विश्वस्वाद संभाव्यानमति संपददेर्द्यावा भूमि जनयन्ते वैकः नाना सुगंधि पुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर। भूर्भुवः स्वः मंत्र पुष्पांजलि समर्पयामि। अपन हाथक पुष्प भागवत जी के चरण में अर्पण करो। इदं मंत्र पुष्पांजलि च समर्पयामि। आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर। क्षमा प्रार्थनां समर्पयामि। श्री गणपति गजानन महाराज की जय। श्री भागवत भगवान की जय। राधे रानी सरकार की। आओ विशेष समय लेब, सीधे हम सब कथा से जुड़ी, जयकारा करी और कथा से जुड़ी। राधे रानी सरकार की, वृषभान दुलारी की। सब गोटे के राधे राधे, जय श्री कृष्ण। राधे राधे, राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। जय श्री राधे। स्वस्ति श्री गणेशाय नमः। ॐ स्वस्ति श्री सरस्वती नमः। ॐ स्वस्ति श्री गुरुचरण कमलेभ्यो नमः। ॐ नमो भगवती वासुदेवाय नमः। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। नमस्ते शारदे देवी सरस्वती मति प्रदे वशत्वं मम जिह्वाग्रे सर्वविद्या प्रदा भव। कृष्णं नारायणं वन्दे, कृष्णं वन्दे व्रजप्रियम्, कृष्णं द्वीपायनं द्वैपायनं वन्दे कृष्णं वन्दे पृथा सुतम् सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्या दिहेतवे तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयं नुमः। राधे मेरी मातु है, पिता मेरे घनश्याम, इन दोनों की चरणों में मेरा कोटि कोटि प्रणाम। राधे मेरी स्वामिनी, मैं राधे जू की दास, जन्म जन्म मोहे दीजियो इसी मिथिला में वास। मेरे प्यारे मोहना, मोमन गयो समाय, तेरा मुख देखी बिना मोहे कछु नाही सुहाय। लेत सदा सुधी दीन की सहज दया की धाम, जननी जनक इस जीव के प्रभु श्री सीताराम, प्रभु श्री राधे श्याम। प्रेम से कहू राधा रानी सरकार की, शिवा के बिहारी लाल की, भागवत भगवान की, व्यास जी महाराज की, सुखदेव जी महाराज की, राधा रानी सरकार की जय। आओ हमरा साथ अपन मन चित्त से लगा कर भगवान के श्री चरणों में अपन हाजिरी लगा संकीर्तन करी। हे गोपाल राधे कृष्णा गोविंद गोविंद, हे गोपाल राधे कृष्णा गोविंद गोविंद, हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद, हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद, कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण गोपाल गोपाल, कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण गोपाल गोपाल, कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण गोपाल गोपाल, गोविंद गोविंद कृष्ण गोपाल गोपाल, हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद, हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद, हे नंदलाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण गोपाल गोपाल। गोविंद गोविंद कृष्ण गोपाल गोपाल। कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण गोपाल गोपाल। गोविंद गोविंद कृष्ण गोपाल गोपाल। हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। हे नंदलाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। हरि बोल। राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद। राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद। कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण गोविंद गोविंद। गोविंद गोविंद कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। हे नंदलाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। नंदलाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। प्रेम से गौ राधा रानी सरकार की, श्री बांके बिहारी लाल की। आई श्रीमद् भागवत कथा के तेसर दिन अछि, तेसर दिवस और काल्हि जे देवतागण जतेक छथिन, जते मनुष्य छै, सबके इंतजार रहै छन जे कोना भगवान जन्म लेलखिन, यानी कि प्रकट भेलखिन। भगवान जन्म नहीं लेने छथिन। तऽ सबसँ पहिले वएह कहि दी कि काल्हि जेना श्रीमद् भागवत कथा के चौथा दिवस भगवान के जन्म मनायल जाइ छै, तऽ कथा अहिना राखल जाइ छै जे कथा के हिसाब से भी भगवान के जन्म चौथा दिन और पूरा वर्ष में जे हुनकर प्राकट्य उत्सव मनायल जाइ छै ओहो काल्हि के दिन छै। तऽ काल्हि के दिन बहुत हर्षोल्लास से अपना सब गोटे मिलकर भगवान के जन्म मनायब। काल्हि के कथा में की कहने रही याद अछि? कहने रही नोट कऽ लेब। कहने रही ने नोट कऽ लेबाक, याद अइ? किनको मूड़ी नहि डोलि रहल छै कि कहीं पूछि नहि लै। याद अछि? अरे हाँ नहीं जवाब देबै तऽ नहि कहबै तऽ हम कोनो डंडा लऽ कऽ थोड़ी बैसल छी। याद अइ? काल्हि कहने रही कि कलयुग के कहाँ कहाँ वास भेलै, ई मेन बात छै, ई जीवन में उतारऽ वाला बात छै। बाकी तऽ सब चीज उतारि लियौ तऽ ओ बहुत नीक गप आ नहि तऽ ई कम से कम उतारि लियौ जे ई कलयुग में जे जी रहल छियै तऽ ओहि कलयुग के प्रभाव हमरा पर कोना नहि पड़त से उपाय ताकऽ चाही। तऽ काल्हि बतेने रही कि 9 काम अगर 9 गो काम नहि करबै तऽ कलयुग में अहाँ सतयुग जाना जीबै, जेकि पार लागऽ वाला नहि छै। कैला कि बिना झूठ बजने नहि रहबै, बिना खेने नहि रहबै, आ कतेक लोक बिना पीनहो नहि रहि सकै छथिन। तो लेकिन हम ई नहीं कहब जे एकाएक छोड़ि दियौ, कोशिश करियौ, कोशिश करियौ कि कोना छूटि जेतै, ताकि ई जे भवसागर में डूबि रहल छी ओहिमे पुनः डूबऽ के लेल जन्म नहीं लेबऽ पड़े। सबके इच्छा होइ छै जे कतेक एहन होइ छथिन जे कहै छथिन आइ नहि आइ जन्म नहि तऽ अगिला जन्म, सएह ने। लेकिन एहन कोशिश करू कि अगिला जन्म लेबऽ नहि पड़े, कैला जाबत तक जिंदगी छै ताबत तक कष्ट छै। ई जे बुझैत हेबै जे अंबानी छथिन हुनका बहुत पैसा छै तऽ हुनका कष्ट नहि होइत हेतनि, एहन नहि छै। जकरा जते छै ओतेक ज्यादा कष्ट छै। जब ओ दऽ देलखिन परीक्षित हुनका जगह जे अपन अतऽ अहाँ रहब, क्या गो कमरा देलखिन हुनका? 9 गो कमरा देलखिन। ओना तऽ देखल जाओ तऽ 4 गो कमरा देलकन हुनका, लेकिन कलयुग जे रहथिन से कहलखिन कि नहीं हमरा 4 गो नहीं, 4 गो जे देनौ से देबे केलहुँ, एकटा आर जो अहाँ दऽ दितहुँ तऽ हम बढ़िआँ आरामसँ रहि पबितहुँ। तऽ ओहि लऽ कऽ 5 गो भेलै, लेकिन अपना सबके हिसाबसँ ओ कए गो भऽ गेलै? 9 गो भऽ गेलै। तऽ 9 गो भऽ गेलै हुनका। ओकरा देला के बाद परीक्षित जब अपन महल में वापस अबै छथिन, किछु दिन व्यतीत भेला के बाद अब कलयुग के आगमन भऽ गेल छै, आगमन भऽ गेल छै। आइ पहिला दिन परीक्षित ओ मुकुट पहिरलखिन जे मुकुट हुनकर दादाजी यानी कि भीम जरासंध के मारि कऽ ओ मुकुट अर्जित केने रहे, श्याम मुकुट आइ ओ धारण केलखिन। तो मुकुट ककर रहे? जरासंध के। ओहि पर हक ककर रहे? जरासंध के। और जरासंध के बाद जरासंध के पुत्र के अथवा पुत्री के। ओहि पर पांडव सबके कोनो हक नहीं रहे, नहीं परीक्षित के कोनो हक रहे। तऽ ओहि मुकुट के जखने पहिरलखिन तऽ हुनकर मानसिकता चेंज भऽ गेल, तुरंत मानसिकता चेंज भऽ गेलनि। आइ पहिल दिन परीक्षित शिकार खेलऽ के लेल जा रहल छथिन। ओ जखने धारण केलखिन हुनका मन में ई भेलै जे किया कनी आइ शिकार खेलत जाउ। गेलखिन जंगल में, बहुत देर घुमलखिन, हुनका लागि गेलनि भूख और प्यास। जखने भूख और प्यास लगलन ओ ताका लगलखिन कि अगल बगल कतौ पानि हेतै तऽ पियब, लेकिन तखने हुनका समिक ऋषि के आश्रम दिखाई देलकनि। जखने देखलखिन कि समिक ऋषि के आश्रम छै तऽ सोचलखिन कि किया नहीं अते जाओ और अतः शायद पानि मिल जाए। बैसलखिन, कनी देर इंतजार केलखिन, ताहि के बाद तैयो देखलखिन कि सामने जे समिक ऋषि छथिन ओ समाधि में छथिन, पूरा शरीर पर माटि जमि गेल छनि, ने हिल रहल छथिन ने डोलि रहल छथिन। अब हिनकर बुद्धि तऽ फिरल छनि, ई हिनका मन में संदेह उत्पन्न भऽ गेलनि कि किया नहीं देखल जाय कि ई सही में कोनो ऋषि छथिन अथवा मिट्टी के बनायल मूर्त छथिन। पहले आवाज देलखिन, नहीं सुनलखिन, हुनका कोनो लेने देना नहीं। जब नहीं सुनलखिन, नहीं जवाब देलखिन तो हिनका मन में अहंकार आबि गेल। की अहंकार एलै? कि हम राजा, और अतिक एकर हिम्मत देखू जे इनका कनिको ई नहीं बुझा रहल छै जे राजा हिनका सामने छै और ई पानि देथिन। हम बार बार कहि रहल छियन जे हमरा प्यास लागल अछि, हमरा पानि दिअ, लेकिन हिनका सुनाइए नहीं दऽ रहल छै। क्रोध जखने अहंकार एलै, मन में क्रोध एलै कि किया हमरा सन के महान आदमी के अपमान कऽ रहल छै। सामने देखलखिन कि एगो सांप मरल रहे। सांप जे मरल रहे ओहि सांप के अपन बाण के नोक पर उठा कऽ और ओहि ऋषि के गला में डाल देलखिन। हुनकर पुत्र छन श्रृंगी ऋषि। श्रृंगी ऋषि देखलखिन, श्रृंगी ऋषि नदी के तट पर अपन बालक सबके साथ खेलैत रहथिन, हुनका कोनो पता नहीं और नहीं ओहि ऋषि के कोनो मतलब भेलै, कैला कि हुनका अनुभवे नहीं भेलै जे हमरा की भेल नहीं भेल, समाधि में रहथिन। समाधि में रहथिन, हुनका अनुभव नहीं भेलै, लेकिन हुनकर शिष्य जे देखलखिन ओ कहलखिन जाकऽ हुनकर पुत्र के कि सुनू अहाँ के पिता के एगो राजा आबि कऽ अपमान केलखिन। कहलखिन की बात कह रहल छी? कहलखिन सही कहि रहल छी, पता है मरल सांप अहाँ के पिताजी के गला में डालि देलखिन। आब ओ बालक हुनका क्रोध एलन कि हमरा पिताजी के गला में मरल सांप दऽ कऽ अपमान केलथि है। तुरंत ओहि नदी में आचमन कऽ कऽ अंजलि में जल लऽ कऽ तुरंत कहलखिन जे राजा हमरा पिता के अपमान केलथि है, हुनका हम श्राप दै छियै कि ओहि सांप के लऽ कऽ हमरा पिता के अपमान केलनि ने, तो वएह सांप के डसला से हुनका 7 दिन के अंदर मृत्यु भऽ जेतनि। जखने ई श्राप देलखिन, समाधि में रहथिन समीक ऋषि, हुनकर नयन खोले जी कते बड़का अनर्थ कर देलनि। तब तक श्रृंगी ऋषि सामने आबि कऽ जोर जोर से कानि रहल छथिन जे आइ हमरा पिता के अपमान कऽ देलनि। कहलखिन पुत्र अहाँ कतेक बड़का पाप केलहुँ, अहाँके अनुभव अछि जेकरा वजह से हम सब सुरक्षित छी, रोटी मिल रहल है, आई हुनके अहाँ श्राप दऽ देलियै। अरे हुनका अहाँ श्राप दऽ देलियै जेकरा हमर स्वामी जब अश्वत्थामा बाण चलेने रहे, ब्रह्मास्त्र चलेने रहे, तो वह बालक के रक्षा करऽ के लेल भगवान सुदर्शन लऽ कऽ उत्तरा के गर्भ में प्रवेश केलखिन, वह बालक के रक्षा करऽ के लेल ने, और ओहि बच्चा के अहाँ श्राप दऽ देलियै, ओहि राजा के अहाँ श्राप दऽ देलियै जेकरा रक्षा करऽ के लेल भगवान स्वयं एलखिन। अहाँ बहुत पैघ अनर्थ कऽ देलियै। अकर बाद की हेतै ओ तऽ हमरा अनुभव नहि, लेकिन अहाँ ई उचित नहि केलहुँ, एक बार हमरा से पूछि तऽ लितहुँ। हुनकर जे पुत्र छलन श्रृंगी ऋषि अपन मस्तक नीचा कऽ कऽ चुपचाप सुनै छथिन। अपन एगो बालक के कहलखिन जाउ परीक्षित के समाद दऽ दियौ कि हुनका हमर पुत्र श्राप दऽ देलखिन। कहलखिन जाकऽ, तब तक परीक्षित अपन मुकुट उतारि कऽ जखने नीचा देलखिन हुनकर बुद्धि खुलले, अरे बाप रे हम ई की कऽ देलियै, जेकरा जिनका हमर दादाजी सब अतिक सम्मान करै छलखिन हैं हुनका आइ अपमान केलियै, ओहि ब्राह्मण के अपमान केलियै। हम अपन माथा पकड़ि कऽ घुटना टेक कऽ बैस गेलखिन जे हम ई की कऽ देलियै, आइ कतेक बड़का अनर्थ कऽ देलियै, एगो ब्राह्मण के अपमान कऽ देलियै। लाख दुराचारी छै ओ ब्राह्मण, लेकिन जहां अहाँ उनका बजेलियै या तो ससम्मान हुनका विदा करियौ, ना कि अहाँ अपमान करियौ। आ जँ अहाँ अपमान कऽ रहल छी तऽ अहाँ हुनका अपमान नहि कऽ रहल छी, हुनकर जे इष्ट छथिन हुनका अपमान कऽ रहल छी। फेर ओ अहाँके सजा नहि देथिन, हुनकर इष्ट अहाँके सजा देथिन। तब तक एलखिन हुनकर जे समाद भेजने रहथिन से समाद लऽ कऽ एगो बालक एलखिन, कहलखिन जे हमरा राजासँ मिलऽके अछि, गुरुदेव हमरा भेजले थे। दासी एलखिन कि शमीक ऋषि जी के शिष्य एलखिन है, की करऽ के छै? कहलखिन तुरंत बुझाउ। कहलखिन कि गुरुदेव ई संदेश भेजले ने कि अहाँ के गुरुदेव के पुत्र श्राप दऽ देलक है, और श्राप ई देले ने कि 7 दिन के अंदर सांप के डसला से अहाँ के मृत्यु हो जाए। हुनका मन में कनिको ई नहीं भेलै जे हमरा कैला श्राप देले। अपन सारा धन्य धान्य संपत्ति अपन पुत्र जन्मे जे के सौंप कऽ और गंगा तट पर चलि गेलखिन। अति पछतावा भऽ रहल छनि हुनका मन में जे हम कतेक बड़का अनर्थ केलहुँ। एहि लऽ कऽ समझि ली, ई नहि कहब हम एतऽसँ कि ककरो भला नहि करियौ, लेकिन एहि कलयुग में भला केनाइ मतलब ककरो हत्या केनाइ। कलयुग पर भला केलखिन आ ओ कलयुग सबसँ पहिला बार परीक्षित पर केलखिन। जँ ओतहिसँ भगा देने रहितथिन तऽ आइ हुनकर ई दशा नहि रहितै, नहि हुनका माथा पर कलंक लगितै जे ओ ब्राह्मण के अपमान केने छथिन। गंगा तट पर बैसल सोच रहल छथिन जे एकर पछतावा हमरा पास 7 दिन के समय है, हम कोना एकर पछतावा करू, कोना हम ऐसा निकलि पायब। जेना जेना पता चललै, जते महान महान ऋषि छलखिन, जिनका जिनका पता चललै कि परीक्षित के श्राप पड़ि गेलैया, सब दुखी मन से आबि रहल छथिन। जते ऋषि छथिन, भृगु सब जतेक छथिन, सब आबि कऽ हुनका से मिलल आबि रहल छथिन। ई बात सुनि कऽ देख कऽ परीक्षित के आश्चर्य लागि रहल छै कि अतेक बड़का अपराधी, हम ब्राह्मण के अपराधी छी आ वएह ब्राह्मण हमरा से मिलल आबि रहल छै। कतेक सौभाग्यशाली छी, कतेक बड़का अपराध केलहुँ हैं, ताहिके बादो ई सब हमरा से मिलल एलै। सबके प्रणाम करै छथिन, कहै छथिन हमरा क्षमा कऽ दियौ। बस एगो प्रश्न है अहाँ सबसँ, तकर उत्तर दऽ दिअ अपने। बस एगो प्रश्न ई है कि जकरा जे मरनाहार छथिन हुनका 7 दिन में की करक चाही जे ताकि ओ एहि शरीर के छोड़े तऽ छथिन लेकिन पुनः जन्म और मरण से मुक्ति मिल पावे हुनका। किनको पास ई जवाब नहीं छै, केओ जवाब नहीं दऽ रहल छै। तखनी व्यास पुत्र सुखदेव जी महाराज की आगमन होइ छै। सुखदेव जी महाराज केवल 16 वर्ष के, कतेक 16 वर्ष के छथिन, अतिक सुंदर अतिक दिव्य, और हुनका ई नहीं पता छन कि स्त्री की होइ छै और पुरुष की होइ छै या दोनों में अंतर की छै, कोई मतलब नहीं। बिना वस्त्र के कमंडल लेनी आबि रहल छथिन परीक्षित के पास, कियाकि हुनको खबर गेलै कि परीक्षित के श्राप अतिक सुंदर छथिन कि स्त्री मोहित भऽ रहल छनि हुनका देख कऽ, लेकिन हुनका धन्नो सनके नहीं कि हमरा के देखैया, के हमरा नीक कहैया, के हमरा खराब कहैया, कोई लेना देना नहीं। बच्चा सब, छोट छोट बच्चा सब हुनका पीछा पड़ जाइ छै, नागा बाबा नागा बाबा नागा बाबा, किछु मतलब नहीं कि के हमरा नागा बाबा कहि रहल है, के हंस रहल है, के मजाक उड़ा रहल है, कोई मतलब नहीं। कैला कियाकि एहि दुनिया से ओ अलग छथिन, हुनका केवल एके गो से मतलब छथिन, ओ छथिन केवल गोविंद। और दुनिया के छै, दुनिया की छै और दुनिया की सोचै छै, ऐसा कोनो लेना देना नहि छै। आबि रहल छथिन कमंडल लऽ कऽ, पीछा पीछा स्त्री और बच्चा सब लागल। जखने आबैत देखलखिन ओ ऋषि गण सब 10,000 वर्ष के छथिन आ ई कते वर्ष के छथिन, केवल 16 वर्ष के। जखने देखलखिन कि सुखदेव जी महाराज सब अपन अपन स्थान से उठि जाइ छथिन, दुनू हाथ जोड़ लै छथिन। परीक्षित देखै छथिन ई केवल 16 वर्ष के बालक नहीं, ई बालक नहीं, जरूर हिनका में किछु छन जे ई 10-10 हजार वर्ष के ऋषि सब छथिन से हुनका सम्मान कऽ रहल छथिन। एहिके मतलब किछु तऽ कारण छै। ओहो अपना स्थानसँ उठि गेलखिन। कहल जाइ छै जे अगर अपनासँ पैघ आबि रहल छथि तऽ अहाँ जाहि स्थान पर छियै ओ स्थान छोड़ि दियौ। ई हुनका सम्मान तऽ हेबे करै छै, साथमे अहाँके संस्कार दिखाई दे। नहि, अहाँ हुनकासँ पैघ छियै तऽ बैसल रहू। सुखदेव जी के आगमन भेलै। जब गुरु द्वार अबै छै तऽ की करै छथिन? हुनकर गंगा जल में प्यार धोलकन और प्यार धो कऽ चरण में दंडवत प्रणाम करै छथिन परीक्षित। दंडवत प्रणाम केला के बाद खूब गुणगान केलखिन आ गुणगान कऽ कऽ तुरंत एके गो प्रश्न करै छथिन कि गुरुदेव, जे मरनाहार छथिन हुनका की करऽ के चाही? सुखदेव जी महाराज कहै छथिन, परीक्षित, अखन तऽ हम एबे टा केलहुँ हैं, कनि बैसऽ तऽ दिअ हमरा। कहलखिन, गुरुदेव, जे ज्ञानी पुरुष होइ छथिन ने आ जे संत छथिन अथवा अपने, जतेक देर गाय दुहो में लगै छै ओते काल से ज्यादा नहि रुकै छथिन। आ जँ नहि ओते काल रुकि सकै छथिन तऽ एहि में हमरा प्रश्नो करऽ के अछि, एहि में उत्तरो करऽ के अछि। तऽ हम कोना विलम्ब करितहुँ, कियाकि अहाँ तऽ फेर क्षण भरिमे चलि देबै। हमरा मनमे जे प्रश्न अछि ओ हम केना जानि पायब? हमरा ई बता दिअ कि मरनाहार के ई 7 दिन में की करक छै। केवल ई प्रश्न परीक्षित नहि कऽ रहल छथिन, तऽ ई प्रश्न परीक्षित ई कहितथिन, जँ परीक्षित स्वार्थी रहितथिन तऽ ई कहितथिन कि हमर मृत्यु 7 दिन के अंदर होबऽ वाला है, हमरा बताउ कि ई श्राप से केना मुक्ति मिला की। लेकिन ओ अपना लेल नहीं, हमरा सब गोटे के लेल पूछलखिन कि मरनाहर के 7 दिन में जो मरऽ वाला छथिन हुनका की करऽ के चाही। अब ई सोचबै जे परीक्षित के श्राप मिलल छै 7 दिन के, अपना सब तऽ अतऽ जीवे लए एलियै। ई मृत्यु भूमि छै, अतऽ जे जन्म लेलकैया ओकरा मरऽ पड़तै। और केवल परीक्षित के ही 7 दिन में मृत्यु नहीं होबऽ के छलै, अपना सब भी वएह 7 दिन में मरऽ वाला छी। कहबै केना? रवि से वएह शनिवार एतै, पुनः रविवार नहीं हेतै। अब ई सोचैत हेबै जे नहीं, कहै छै जे काल्हि के पता नहीं, लेकिन आइ के लेल महल बहुत बड़का तैयार करै छै लोक। और अपना मिथिलांचल में तऽ किछु अलगे चलै छै। केना काल्हि मरि जायब ई तऽ पता नहि छनि किनको, सबके पता छै जे किछु दिन में मरब, लेकिन साल भरि के कुम्हरौरी अदौरी अचार निश्चित बना लै छथिन, जे हेतै से देखल जेतै। खाली कुम्हरौरी अदौरी और सुखा कऽ सुखौत सब बना लेब ताकि साल भरि चले, लेकिन अपना काल्हि की हैत एहिके खबर नहि, लेकिन सब्जी की बनेबै एकर चिंता सब गोटे के रहै छै, छै ने? परीक्षित सँ कहै छथिन सुखदेव जी महाराज जे अहाँके जे ई प्रश्न अइ ई बहुत नीक अइ और ई संसार के लेल भी बहुत नीक छै, एहि लऽ कऽ हम अहाँके बताबै छी। कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे। राधे राधे। प्रेम से कहू राधा रानी सरकार की। हमरा रोज रोज कह पड़ते कि जोर से हाथ उठबियौ। अतेक ई तऽ भेलै जे हुलका दै छै तऽ जते दूर हुलकेलहुँ, जते जोर से धकेललहुँ ओते दूर आगू गेला, और जखने धकेलनाइ छोड़ि देलहुँ सब गोटा ओते के ओते रुकि गेल। हमरा की अहाँ सब डूबि रहल छी भवसागर में, हम तऽ हाथ उठबै छियै जे बिहारी जी आब लऽ चलू, लेकिन अहाँ सब डूबू एहि, हम की कऽ सकै छी, हम तऽ रास्ते देखायब ने। राधा रानी सरकार की जय। कहलखिन जे अहाँ जे गुरुदेव कहि रहल छी हमरा जे अतेक जल्दी हम अहाँ से प्रश्न कऽ देलहुँ, अहाँके अनुभव अछि नहि जे हमरा केवल 7 दिन अइ, एहि 7 दिन में हम की करबै, हमरा किछु समझ में नहीं आबि रहल अइ। कहलखिन अहाँ कहि रहल छी 7 दिन, अरे जब एक मुहूर्त में खंडवांग मुक्ति पाबि गेलखिन एक मुहूर्त में, तऽ अहाँ के पास 7 दिन अछि। 7 दिन तऽ बहुत हो गेल। अब देखियौ सुखदेव जी महाराज कतेक नीक गप कहलखिन। 7 दिन तक कमे छै, छै नहि कमे, लेकिन जेबै जखन डॉक्टर के पास, अहाँ सब देखैत हेबै डॉक्टर के कवर, डॉक्टर 2 प्रकार के होइ छै, तेनाही गुरु भी 2 प्रकार के होइ छै। डॉक्टर 2 प्रकार के केना होइ छै, एगो डॉक्टर रहै छथिन जिनका मरीज के बहुत बीमारी छै पैघ, देखलनि ओ डरा रहल छै एकदम जे आब की हैत हमरा। डॉक्टर साहब कहलनि अहाँके भेल है की? किछु नहि भेल अहाँके, एकदम ठीक छी अहाँ, एकदम तंदुरुस्त छी अहाँ, अहाँके किछु नहि भेल। हुनकर बातसँ ओ मरीज बीमारो रहै छै से ठीक भऽ जाइ छै। आ एगो डॉक्टर रहै छथिन, बाप रो अहाँके बहुत पैघ बीमारी भऽ गेल है, अहाँके तऽ रोज दवाइ खाय पड़त, अहाँ एहिसँ एक दिन नहि छोड़बै नहि तऽ अनर्थ भऽ जायत। तऽ जेहो कनि ठीक रहै छथिन ओ आओर ज्यादा सोचि सोचि कऽ बीमार भऽ जाइ छथिन जे सचमे हमरा बड़का बीमारी भऽ गेल। तहिना गुरुजी रहै छथिन। आब गुरुजी की करै छथिन, ई कहलखिन हँ 7 दिन अहाँके लेल बहुत है, लेकिन किछु जे गुरुदेव रहै छथिन कहै छथिन अहाँके कुंडलीमे तऽ बाप रो कतेक दशा सब सबटा चेंज भऽ गेल, उल्टा भऽ गेल। आब ओ आदमी जेहो जीवतै सेहो टेंशन से मरि जेतै जे बाप हमरा तऽ सबटा कुंडलिए उल्टा चलि रहल है, हमर ग्रह सब उल्टा भऽ गेलै। तऽ या गुरु भी 2 प्रकार के होइ छै और डॉक्टर भी 2 प्रकार के होइ छै। तहिना एहिमे ओ डॉक्टर छथिन जे नीक डॉक्टर रहै छथिन और जल्दीसँ बिना दवाई के भी ओ ठीक कऽ सकै छथिन मरीज के, सएह छथिन के सुखदेव जी महाराज। सुखदेव जी महाराज कहलखिन जे अहाँ चिंता कैला करै छी, ओ एक मुहूर्त में मुक्ति पाबि गेलखिन, अहाँ के पास 7 दिन अछि। तखन कहै छथिन सबसँ पहिले सुनू परीक्षित ध्यान से की करक चाही। सबसँ पहिले जितासन बनू। जितासन मतलब आसन के जीतू। की अब जखने ई 4 घंटा के कथा में किछु लोग उठ के घूमहो फिरो लगै छथिन, कनि पैर आगा कनि पीछा कनि दायां कनि बायां केलनि कि 4 घंटा बैस गेल। लेकिन जो आसन के जीत लेवे तो घंटों की कई महीना बीत जाइ छलै ओ ऋषि सबके जब ओ तपस्या में बैसै छलखिन, जब ओ समाधि लै छलखिन हेँ, तऽ सबसँ पहिले की कहि रहल छथिन, सोचियौ जे की कहलखिन, मरनाहर के की करक चाही। तऽ आब उत्तर दऽ रहल छथिन कि मरनाहर के सबसँ पहिले जितासन बनक चाही, मतलब आसन के जीतऽ के चाही। तऽ के आसन के जीतने छियै? हाथ खड़ा करी। नहीं, घुटना में बीमारी हो गेलै, डॉक्टर कहलकै आप स्टील लगते, आप नहीं चलि सकै छी। बैसल नीचा मना कऽ देलखिन, 100 गो बहाना। ई हंसै छियै से अहाँ सब जब हंसै छियै ने तऽ हमरा बड्ड नीक लागल, लेकिन ई बात अपना जीवन में उतारऽ वाला छै। एहि के बाद कहै छथिन जे अपन श्वास के जीतऽ के चाही। की कहि रहल छथिन? अपन श्वास के जीतऽ के चाही। श्वास के ना आब ओते समय नहि छै जे अहाँ सब बैस कऽ कनि भगवान के सोचबै, भगवान के लेल किछु करबै, लेकिन अपना लेल किछु करियौ। एहिके लेल कहि रहल छथिन जे श्वास पर जीत होबाक चाही। पहिले आसन के जीतू, फिर श्वास के जीतू, और तय के बाद संग के जीतू। की कहि रहल छथिन? संग के जीतू। संग अर्थात अपना संबंधित से दूर हो। कैले काल्हे की कथा में कहने रही कि मरब से पहले सबसे पहले ई याद आबऽ लगै छै जे हम जे मरि जायब तऽ अतेक बड़का कंपनी के देखतै, अतेक बड़का जे घर बनेलहुँ हेँ ओकरा पेंट के करेतै, हमरा जे बेटा अइ ओ बेटा के सही रास्ता देखेतै, हमर बेटी के विवाह के करेतै, हमरा पोता के मूड़न केना हेतै। होइ छै मन में 100 गो टेंशन। तऽ संग के जीतनाइ के मतलब एतबे होइ छै जे अहाँ हुनकासँ दूरी बना लियौ। आब दूरी मतलब छोड़ि नहि दियौ, धीरे धीरे दूरी बना लियौ जे धीरे धीरे मोह खत्म भऽ जायत, संग के जीत जाओ। एहि के बाद अपन इंद्रिय, अपन जे ई पांचो इंद्रिय है ओकरा पर विजय करू। ई पांचो इंद्रिय छै की? सबसँ पहिले देखऽ के क्षमता की छै? देखऽ के जे क्षमता छै ओ बहुत खराब छै। अपना सबके पास ई 5 गो इंद्रिय, 5 गो, लेकिन किछु जीव छै जिनका पास एक एक टा छै, केवल एकटा। जेना देखऽ के क्षमता अपना पास अछि, लेकिन कीड़ा के देखबै बरसात के मास में केवल ओकरा देखऽ के क्षमता छै, ओकरा अपना लाइट से प्रेम भऽ जाइ छै। जे लाइट देखबै तो ई लाइट से बहुत ज्यादा लगाव हो जाइ छै, और लगाव ही दुख के कारण छै। अगर जँ ककरो से लगाव होइए तऽ बुझियौ कि आप पछड़ि जायब। तऽ एहि लगाव केना हैत? जब देखबै ककरो तखने ने ओ नीक लागत, आ जब नीक लागत तखने पसन्द हेतै, आ पसन्द हेतै तखने लगाव हेतै। तऽ ओहिके लेल ई नयन के काम, ई जे नयन छै, तऽ अहाँ सब सोचबै कि भगवान नयन तऽ देखे ला देने छथिन ने। हाँ, देखे ला देने छथिन, लेकिन ई नयन प्रभु मूरत के देखऽ के लेल देने छथिन, ना कि दुनिया वाला के देखऽ। यहाँ दुनिया वाला के देखियौ। एहि के बाद कहि रहल छथिन जे ओही इंद्रिय में ई कान छै, मतलब श्रवण के क्षमता की छै? श्रवण के क्षमता। और जिनका सुना के क्षमता छै, अब ई कान से कतेक भक्त छथिन जे भगवानों के नाम सुनै छथिन, कते किछु औरे सुनै छथिन, लेकिन ई जे कान भगवान देलखिन, ई कान किया के देलखिन? हरि हरि नाम सुन। ई कान किया मिललै? हरि नाम सुनन को। ताहि के बाद कहै छथिन नाक, मतलब सूंघऽ के क्षमता। अब नीक नीक चीज सूंघऽ में नीक लगै छै, नीक नीक सेंट तऽ आर बढ़िया से बढ़िया खरीद कऽ छीटै छियै देह पर। सूंघऽ के क्षमता ई जीव जे अपना सब स्वाद के लेल यूज करै छियै, ई जीव स्वाद के लेल नहि देने छथिन, तऽ कैला देने छथिन? अब सोचियो कि ई जीव के केओ गोटा काटि दे तऽ मुँह से आवाज निकलत, बाक निकलत? नहि नहि निकलत। तऽ ई जीव कैला निकलल छै? हरि नाम लेबऽ के। ओकर की यूज करै छी अपना सब? सुन्दर सुन्दर पकवान बना कऽ खाय के, जेकि एकर असली यूज ई नहि छै। तऽ ओहिसँ बचऽ के चाही। स्पर्श के क्षमता मतलब ककरो जँ अहाँ स्पर्श कऽ रहल छी आओर ओ सुकून मिल रहल अइ, ओहि सुकूनसँ बचऽ के चाही। पांच गो क्षमता अपना समय पे आयल जाइए, देखो के क्षमता है, सुंघो के, सुनो सुनहो के, और ई जीव में स्वाद के भी और स्पर्श के भी, एहि पांच गो। लेकिन जीव जे छै ओकरा पास एक एक टा छै। अब देखिए, पहले ओ कीड़ा फतिंगा जेकरा देखक के बहुत शौक छै, ओकरा लाइट से बहुत ज्यादा प्यार छै, ओहि एतेक प्यार में पागल हो जाइ छै कि ओकरा पास राति भरि में ओ एतेक ऊपर नीचा ऊपर नीचा केलक, झिलमिल झिलमिल झिलमिल। भोर में देखबै कि सारा जे फतिंगा रहै छै ओ नीचा गिरल रहै छै। अपना सब झाड़ू लगेलहुँ, बाहर के फेंक देलहुँ, सब मरि गेल रहै छै। जँ ओ देखऽ के लेल नहि अबितै तऽ ओ नहि मरितै। अब दोसर छै सुना, साँप के बीन के आवाज अतिशय प्रिय छै। ओ कतबो अंदर पड़ल रहत, लेकिन केओ अगर बीन बजबै छै तऽ ओहि बिल से ओ तुरंत बाहर अबै छै, और ओकरा बिल से बाहर अबिते सपेरा ओकर दुनू दांत तोड़ि कऽ की करै छै? दांत तोड़ि कऽ नचबै छै अपना इशारा। ई दोसर भऽ गेल। तेसर सूंघा के, सूंघा के बुझलियै? एगो मृग छै, कस्तूरी मृग, जेकरा अपना ओकरा नाभि में ही, नाभि से ही सुगंध आबै छै, लेकिन ओ पूरा जीवन भटकै छै कि कतऽ से सुगंध अबै छै, और एहि के चक्कर में ओ मर जाइ छै। एहिके बाद छै जीव। कखनो अपना मिथिलांचल में तऽ माछ प्रसिद्ध है, तऽ देखैत हेबै बच्चा सब छोट छोट बंसी लऽ कऽ ओहिमे शायद आटा के बोर लगा कऽ, आटा के बोर लगा कऽ जखने पानि में देलक तो माछ खाय के चक्कर में ओहि बंसी में फंसि जाइ छै। आ केवल वएह नहि फंसै छै, ओकर जते परिवार छै ओ देख रहल छै जे खाय के चक्कर में फंसलैया, लेकिन धीरे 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 सब पकड़ा जाइ छै। कैला? खाली स्वाद के चक्कर में। अब स्पर्श के जे क्षमता छै ओ केवल हाथी में छै। ओना तऽ हर जीव में स्पर्श के क्षमता छै, लेकिन हाथी में अतिशय छै। हाथी के अपना हथनी से अतिशय प्रेम, आ जते शिकारी रहत ओ माटि के हाथी बना कऽ बीच में खद्धा खुनि कऽ ओहि पर पत्ता सब छीट देलक, आ माटि के हाथी आगू रहल। अब हथनी जखने हाथी देखलक कि जा हमर हथनी ओतय, बिना देखने दौगल जे हमर हथनी भागि जाय, ओहि खाई में गिरल। ओकरा खाई में सब पकड़ि कऽ लऽ जाइ छै, तखन ओकरा सर्कस में नचबै छै। तऽ जब एक एकटा क्षमता छै ओकरा सबके पास तऽ ई दशा छै, तऽ अपना सबके पास तऽ 5 गो, अपन सबके की दशा है? एहि लऽ कऽ की कहि रहल छथिन सुखदेव जी महाराज जी? ई पांचों पर जीत पाबि ने ज्यादा किछु सुंदर लागे, ने ज्यादा किछु सुनऽ में नीक लागे, ने ई जीव में इएह नहि कि आइ हमरा इएह चाही, जे मिल गेल ओ प्रसाद के रूप में ग्रहण कऽ लिअ। कैला कि खाय के लेल नहि जी रहल छी, जीवऽ के लेल ही खा रहल छी। ई 5 गो चीज परीक्षित के बतबै छै, कहै छथिन जितेंद्रिय बनू। एहिके बाद अब एतऽसँ जे बहुत पैघ पैघ वक्ता छथिन ने, ओ एतऽसँ कथा करै छथिन। कतऽसँ? जतऽसँ सुखदेव जी महाराज परीक्षित जी कहै छथिन। ई तऽ महात्मा बतेलहुँ ओते काल जे के के केने छै, के सुनने छै, केना केने छै, लेकिन सुखदेव जी महाराज जे कहि रहल छथिन वएह असली भागवत छै। आब देखियौ, सुखदेव जी महाराज सबसँ पहिले कहै छथिन जे सुनू अपन आब कथा ध्यानसँ श्रवण करू राजन। और ई केवल परीक्षित के नहीं कहि रहल छथिन, ई बात हम अहाँ सबके कहि रहल छी कि अतेक दिन जहाँ ध्यान भटकेलहुँ कोनो बात नहीं, लेकिन एतऽसँ कथा ध्यानसँ सुनू। सबसँ पहिले सुनबै छथिन, प्रश्न करै छथिन सुखदेव जी महाराजसँ परीक्षित कि ई पहिले बताउ कि ई सृष्टिके निर्माण कोना भेलै, सबसँ पहिले ई सृष्टि पर के एलै। कहै छथिन सुखदेव जी महाराज कि सुनू परीक्षित, एक समय के बात छै जखन भगवान शयन अवस्था में रहथिन, नारायण शयन अवस्था में रहथिन, तऽ हुनका मनमे भेलै कि किया ने पृथ्वी बनायल जाए। और एहि सोचि कऽ जखने ओ सोचलखिन तखने हुनका नाभिसँ एगो छोट सा पौधा निकललै। ओ पौधा दिखते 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 आकाशमे चलि जाइ छै और आकाशमे गेलाके बाद ओ कमलके पुष्प बनि जाइ छै। ओहिमे से एगो फूल निकलै छै, ओ फूल कमलके पुष्प छै और ओहि पुष्प पर भवराके समान एगो जीव उत्पन्न होइ छै। के कहि रहल छथिन? केकरासँ? सुखदेव जी महाराज किनकासँ कहै छथिन? परीक्षित से कहि रहल छथिन, परीक्षित से कहै छथिन। ओहि जीव के देखते देखते ओ जीव पांच मुख के जीव भऽ गेलै। आ पांच मुख के जीव ई सोचऽ लगलै कि हम कतऽ से एलियै, हम के छी और हमरा की करऽ के, किछु पता नहीं। ओ जीव जे रहथिन से ओ जीव ओहि कमल के पुष्प से उतरि कऽ डंटी से नीचा और नीचा से फेर ऊपर, ऊपर से नीचा, नीचा से ऊपर, एना कऽ कऽ वर्षो बीत गेलै, हुनका पता नहीं चललै जे हम के छी। तखने आकाशवाणी भेलै कि हे ब्रह्मा तप करू अहाँ। के रहथिन पांच मुख वाला? ब्रह्मा। तऽ अहाँ सब कहबै कि देवी जी ब्रह्मा के तऽ तीने गो मुँह होइ छै, अहाँ 5 गो केना जोड़ि देलियै? तऽ ब्रह्मा जी के 5 गो मुख रहनि, लेकिन ब्रह्मा जी शंकर जखन सती के मृत्यु होइ छै तखन पार्वतीसँ विवाह करऽ के लेल शिव जी पर कामदेव के उकसा कऽ ओ बाण चलबबै छथिन, जाहिके वजहसँ ओ पार्वती के देख कऽ मोहित भऽ जाइ छथिन। बादमे शिवजी सोचै छथिन कि हमरा भऽ की रहल है, तब ध्यान पड़लै अरे कामदेव, तऽ ओही समय कामदेव के भस्म करै छथिन और तब पता चलै छै जे ई कार्य ब्रह्मा जी केलनि ने। तखन तुरंत अपन त्रिशूलसँ ब्रह्मा जी के एगो मुँह हटा। और तब बचि गेलनि हुनकर 4 गो मुख, और 4 गो मुख बचलै तऽ देखाइ 3 गो दै छै कैला, एगो एहि कात, एगो एहि कात, एगो सामने, आ सामने के एगो पीछा, तऽ कै गो मुख भऽ गेलनि? 4। तऽ 4 मुख के ब्रह्मा तपस, अखन तऽ 5 मुख के छथिन, ओ तपस्या करै छथिन, बहुत दिन तक तप गेलखिन, तप गेलखिन। तखने इम्हर तातक पृथ्वी के विस्तार कनिक केने रहथिन, के के केने रहथिन? नारायण, नारायण केने रहथिन। अम्हर ई तपे करै छलखिन तखन माता दीति अपन पति कश्यप जी से कहै छथिन, ठीक संध्या के समय अपना पति के कहै छथिन कि हे स्वामी हमर काम तेज कऽ रहल है, हमर काम के शांत करू। कश्यप जी कहलखिन नहीं हे देवी, ई उचित समय नहीं अछि, अखन उचित समय नहीं अछि, लेकिन स्त्री हट के क्यों आइ तक टाइल भेलै नहीं, ने स्त्री हट, बाल हट, राज हट और बुजुर्ग के हट, ई 4 गो जे हट होइ छै भगवानो हुनका सामने घुटना टेक दै छथिन। एहि लऽ कऽ आब ओतेक तऽ छथिन नहि भैया सब जे हुनका सबके कहियनि चचा सबके जे मैया सब जब जिद करथिन तऽ मानि जाउ, कियाकि हुनका सामने भगवान भी घुटना टेकै छथिन। तऽ अहाँ कोना मनाब? माता दीदी जिद करऽ लगै छथिन किनकासँ? अपन पति कश्यप जी सँ। कश्यप जी मजबूर भऽ कऽ ओ हुनकर काम के शांत केलखिन, लेकिन शांत तऽ केलखिन लेकिन तुरंत श्राप देलखिन कि एहि समय के जे पुत्र हैत ओ महादैत्य हैत और ओहि दैत्य से पूरा पृथ्वी के ओ परेशान कऽ कऽ राखि देथिन। बस माता दीदी तुरंत पैर पर गिर जाइ छथिन जे स्वामी हमरा से भूल भऽ गेल, हमरा से गलती भऽ गेल, हमरा क्षमा कऽ दियौ। कानऽ लागै छथिन पैर पकड़ि कऽ जे हमर भूलके क्षमा करू स्वामी, हमरा से बहुत पैघ गलती भऽ गेल। कहलखिन आब जे भऽ गेल से भऽ गेल, हमरा मुखसँ वाणी निकलि गेल। लेकिन अतिक ज्यादा ओ कानऽ लागै छथिन से हुनका मुँहमे फेरसँ आबि कऽ कहै छथिन कि सुनू प्रिय, श्राप तऽ दऽ देने छी, पुत्र जे है से महादैत्य तऽ हेबे टा करत, लेकिन पौत्र जे हैत ओ भगवान के परम भक्त हैत। माता दीदी एहन रहथिन कि जखने हुनका पता चललै, कोन माय बाप चाहतै जे हुनकर संतान नालायक हो? सबके होइ छै जे हमर बच्चा नीक हुए। हमरा तऽ लोक जानबे करैए, लेकिन हमरा बच्चासँ हमरा केओ जाने, ई हर एक माता पिता के सपना होइ छै और ई होबो के चाही, ओहि संतान के पूरा करऽ के चाही। कते दिन अहाँ माय बाप के नाम से चलबै? किछु अपन नाम करू। अब जखन पता चलते ओहि पिता के कि हाँ ओहि संतान से दुनिया वाला परेशान छै, ओहि माँ के तो माँ केहनो माँ हेतै तो ओ ई नहीं चाहते कि हमरा संतान से किनको परेशानी हो। माता अखन की तो 9 महीना गर्भ में एगो बच्चा के रखनाइ मुश्किल हो जाइ छै। ई बात तऽ केवल एगो स्त्री ही जानै छै जो 9 महीना केना कष्ट काटि कऽ ओ बच्चा के जन्म दै छै। लेकिन माता दीदी ओहि बच्चा के 100 वर्ष तक अपना गर्भ में रखलखिन, कहलखिन नहीं ई जन्म लेतै तऽ निश्चित किछु ने किछु विनाश हेतै, हम एकरा जन्मे नहीं देबै। जन्म देबऽ के लेल तैयार नहि। तखने परीक्षित क्वेश्चन करै छथिन फेरसँ कि गुरुदेव माता दीदी एना कैला केलखिन और माता दीदी के गर्भ में के छै, एहन कोन दैत्य छै? तखन कहै छथिन सुनू परीक्षित, अहाँके प्रश्न बहुत नीक अछि। एक समय के बात छै जखन सनकादि ऋषि भगवान नारायण के पास गेलखिन और नारायण के तखन द्वारपाल रहथिन जय और विजय। के रहथिन? जय और विजय। जय विजय द्वारपाल रहथिन, द्वार पर रहथिन और भगवान शयन अवस्था में गेल रहथिन। सनकादि ऋषि कहलखिन कि हमरा प्रभु से मिलऽ के। जय विजय रोक दै छथिन कि नहीं, यहाँ अंदर नहीं जा सकै छी, कियाकि भगवान अभी शयन कऽ रहल छथिन। सनकादि ऋषि श्राप दऽ दै छथिन कि जाओ, अहाँ हमरा रोकनौ, अहाँ हमरा जब रोकनौ है तऽ हम अहाँके श्राप दै छी, अहाँके 3 जन्म महादैत्य के है। जखने श्राप देलखिन के सनकादि ऋषि, नारायण दौड़ल एलखिन कि प्रभु हे ब्राह्मण देवता, अहाँ ई की कऽ देलियै? एहिमे हिनकर कोनो गलती नहि छलै, हिनका तऽ हम द्वारपाल रखने छलियै, हिनका हम मना केने रहियै, अहाँ कोना श्राप दऽ देलियै? अब जय विजय हाथ जोड़ कऽ खड़ा, आँखि सँ आंसू गिर रहल छल हुनकर। भगवान कहै छथिन सुनू, अहाँके हमरा वजह से श्राप मिलल है ने, तऽ ओहि तीनू जन्म में हम स्वयं अहाँके उद्धार करऽ के लेल आयब। तऽ हम बता दै छी अखनी, ओना तऽ बादमे ई कथा छै। सबसँ पहिला जन्म जे भेलन ओ की भेलन? हिरण्यकश्यपु और हिरण्याक्ष, जे एक गो के अखने मारथिन आ एगो के खंभा फाड़ि कऽ नरसिंह रूप धारण कऽ कऽ हुनका उद्धार करथिन। ताहिके बाद दूसरा रावण और कुंभकर्ण। दूसरा जन्म की भेलन? जे अभी जेके दुनू भाई छथिन, रावण और कुंभकर्ण और तीसरा शिशुपाल और दंतवक्त्र। ये तीनों जन्म में भगवान स्वयं अपन भक्त के उद्धार करके लेलखिन। आ जखनी श्राप मिललन हुनका वैकुंठ से पतन भेलन और वह जय विजय माता दीति के गर्भ में स्थापित हो जाइ छथिन। परीक्षित के कहि रहल छथिन कि वैकुंठ से जब पतन भेलन तो वो तुरंत माता दीति के गर्भ में स्थापित भ गेलखिन। और अब जब 100 वर्ष पूर्ण भ गेलै, माता दीति जन्म नहीं देलखिन बालक के, तब आब हुनकर पति हुनकर स्वामी निवेदन करै छै, हे देवी अहाँ अपना पर अति कष्ट कतेक दिन तक ले, कतेक दिन तक अहाँ कष्ट भोगब। आब ई तऽ निश्चित छै कि जे गर्भ में छै ओ जन्म लेबे टा करतै, ओकर कोनो उपाय नहि छै, जन्म तऽ देबऽ पड़त, या काल्हि दियौ या आइ। और अति कष्ट केलासँ की मिलत? एहि लऽ कऽ हमर निवेदन स्वीकार करू और एहि बालक के जन्म दियौ। जखने आ पति के आज्ञा कोना नहीं मानथिन, कलयुग थोड़ी रहे जे पति कहलक आम सुनलक इमली, आ पहले कहि देले बैस जाओ तो बैस जाओ, स्वीकार कऽ लै छलखिन। पहले के एहन होइ छलै। तखन माता दीति अपन दूगो पुत्र के जन्म देलखिन। जन्म लैते पूरा प्रकृतिक में अपशगुन होबऽ लगले, जोर जोर से बिना समय के बादल के गरजनाइ, जोर जोर से वर्षा, आंधी तूफान, पूरा अंधेरा छा गेलै, कियाकि वो महादैत्य के जे जन्म भेलै। आ दैत्य जहिना कहने रहथिन कि एकदम आकताई है, ओ जखने जन्म लेलकै हिरण्याक्ष की केलकै, तुरंत एहि पृथ्वी के लऽ कऽ रसातल में चलि गेलै। रसातल में चलि गेल ओ अखन तुरंत पृथ्वी के विस्तारो नहीं भेलै, पृथ्वी रसातल में के लऽ कऽ गेलै, हिरण्याक्ष लऽ कऽ चलि गेलै। इम्हर ब्रह्मा जी के ध्यान टूटलै, जोर से छिकलखिन, हुनका नाक से एगो मैल निकललै, ओहि मैल से एगो जीव उत्पन्न भेलै और जीव उत्पन्न भेलै, ओ जीव देखते देखते बड़ा भेलै। कहलखिन पिताश्री आज्ञा दिया, हम की करू? कहलखिन पुत्र जाओ, अखन अखन हिरण्याक्ष ई पृथ्वी के रसातल में लऽ कऽ गेलै, ओ रसातल से पृथ्वी के ऊपर लऽ कऽ फेर से अहाँ आओ। और तखने ओ जे जीव छलखिन ओ जीव केओ और नहीं, भगवान के जे 24 अवतार छै ओही अवतार के भगवान छलखिन। और तुरंत ओ रसातल में गेलखिन और रसातल में जाकर कई दिन तक ओ हिरण्याक्ष से युद्ध करै छथिन। कभी हिरण्याक्ष जीते छै तऽ कभी भगवान, कभी हिरण्याक्ष तऽ कभी भगवान। देवता सब ऊपर से देख रहल छथिन, केओ किछु नहि बाजै छथिन। किया नहि बाजि रहल छथिन? अहाँ किछु गलत कऽ रहल छी और सामने वाला चुप अइ, एहिके मतलब बुझि लियौ कि अहाँ खत्म इंसान छी। कियाकि जवाब ओकरे नहि देल जाइ छै जेकरासँ लोक बुझै छै जे हमरासँ डरैया। ओ डरैया नहि, विनाश तऽ अहाँके हेबे टा करत, ओ डरि नहि रहल अइ, लेकिन अहाँ जोर जोरसँ चिचिएबै ने ताहि लऽ कऽ ओ चुप भऽ जाइ छै, जे चुपचाप सुनि लेनाइ ठीक छै। एकटा देवता नहि बाजि रहल छथिन किछु, चुपचाप देख रहल छथिन। अखन फेरसँ ओ सुअर रूम में जे भगवान रहथिन ओ हिरण्याक्ष के पटकलखिन। हिरण्याक्ष 5 मिनट तक हिललै डुललै नहि, तैयो सारा देवता चुप, एको बेर नहि कहि रहल छै कि भगवान के जय। किया? जो कहते भगवान के जय तऽ हिरण्याक्ष अगर जिंदा रहते तो कोनो देवता के छोड़तन नहीं। पहले चुपचाप देख रहल छथिन, डर के मारे बाजि नहि रहल छथिन। आ 5 मिनट तक नहीं हिललै डुललै, तखने कह लगलखिन 12 भगवान की जय। और 12 भगवान हिरण्याक्ष के वध कर देलखिन। तखन फेर से परीक्षित पूछै छथिन कि प्रभु हे गुरुदेव, फेर हुनकर दोसर पुत्र के की भेल? कहलखिन सुनू, ई कथा बाद में कहब, पहिले पृथ्वी के विस्तार करै छी। जब पृथ्वी के विस्तार, कहलखिन नहीं हमरा सुनऽ के अछि। कहलखिन ई कथा हम पूरा विस्तार से सुनायब, लेकिन पहले पृथ्वी के विस्तार कोना भेलै ओ सुन लिअ। तऽ सबसे पहले ब्रह्मा जी अनेको अनेक प्रकार के सृष्टि रचलखिन, जाहिमे सबसे पहले ब्रह्मा जी के 4 गो पुत्र भेलै। वएह 4 गो पुत्र छथिन सनकादि ऋषि, सनक, सनंदन, सनातन और सनत कुमार इएह छथिन। इएह चारू भाई सनकादि ऋषि छथिन। एहि के बाद जखने ई 4 गो पुत्र के जन्म देलखिन, चारू पुत्र बाल ब्रह्मचारी कमंडल लेने एलखिन, वन की ओर चलि गेलखिन। बहुत क्रोध एलन हुनका कि हम पृथ्वी विस्तार करऽ चाहै छी, ई सब कमंडल लऽ लऽ कऽ चलि गेल। जखन क्रोध एलन तखने क्रोध एला के बाद ओहि भ्रकुटे के बीच से जतऽ बिंदी लगबै छै ओहि बीच से शिव के अवतार होइ छै। जखन क्रोध अबै छै तैं ओ रुद्र अवतार छथिन, कियाकि हुनका भ्रकुटी के क्रोध के समय उत्पन्न भेलखिन। शिव के जन्म कहाँ से भेल छै? ब्रह्मा जी के भ्रकुटी से, दुनू भौं के बीच में जे जगह छै ओहि से। ओहि के बाद फिर से 10 गो पुत्र उत्पन्न केलखिन, 10 गो ऋषि, मरीचि, अत्रि, अंगिरा, पुलह, क्रुत, भृगु, वशिष्ठ, दक्ष और 10म पुत्र छथिन नारद जी। 10 गो पुत्र उत्पन्न केलखिन, सबके सब तेहने फिर कोनो पृथ्वी के विस्तार होबऽ के चांस नहीं। तखने अब सबसे पहले हम अहाँ सबसे क्वेश्चन कऽ ली कि अपन सबके पूर्वज के छलखिन हैं? के छलखिन अपन सबके पूर्वज? माइक भेजबाओ। अपन सबके पूर्वज के छलखिन? नहीं पता? केहन बात करै छी मैया, अपन सबके दादा पर दादा ही पूर्वज हेथिन ने, दादा पर परदादा ही पूर्वज छथिन अपन सबके, लेकिन हुनकर पूर्वज के छै? अब साइंस के हिसाब से बानर छै, लेकिन वृंदावन के बानर बूढ़ भऽ भऽ कऽ मरि जाइ छै, लेकिन ओहिमे से आदमी नहि उत्पन्न होइ छै। ई साइंस कहै छै जे बानर अपन सबके पूर्वज छलखिन, लेकिन अपना सब हुनकर वंशज नहि छी। तऽ किनकर वंशज छी, कहाँ से एलियै? तऽ अपन दाहिना अंग से मनु और बाया अंग से शत्रुपा के उत्पन्न केलखिन, और मनु शत्रुपा के ही अपना सब वंशज छी, कोनो बानर के नहीं। मनु शत्रुपा के उत्पन्न केलखिन। मनु शत्रुपा के 5 गो संतान होइ छै। मनु शत्रुपा के कै गो संतान होइ छै? 5 गो। आकुति, देवहूति और प्रसूति, ई 3 गो बेटी, उत्तान पाद प्रियव्रत, ई 2 गो पुत्र होइ छै। देवहूति के विवाह करदम प्रजापति से होइ छै। जे ज्येष्ठ पुत्री छथिन हुनकर विवाह किनका से करै छथिन? करदम प्रजापति से। करदम प्रजापति जे छथिन से भगवान के परम भक्त। भगवान के आदेश एलन कि अहाँ के मनु के पुत्री देवहूति से विवाह करऽ के। कहलखिन क्षमा करू प्रभु, हम एहि संसार में नहीं फंसऽ चाहै छी। कहलखिन हमर आदेश है जे अहाँ संसार में नहीं फंसब, लेकिन एहि सृष्टि के विस्तार में अहाँ मदद तो कऽ सकै छी। कहलखिन ठीक छै। हुनका आज्ञा पाकर जखन हुनकर तपस्या पूर्ण भेलन, ओ अपन आश्रम में एलखिन। मनु शत्रुपा अपन पुत्री के हाथ लऽ कऽ किनका पास जाइ छथिन? करदम प्रजापति के पास, जे हमरा बेटी के स्वीकार करू। अब बात तऽ फाइनले छलै, कियाकि भगवान के आदेश रहे विवाह तऽ करे के छै, ओहिमे ना पारऽ के तऽ कोनो चांसे नहि छलै। पता चललन कि जे मनु और शत्रुबा आबऽ वाला छथिन अपना पुत्री के साथ, पहिले एना विवाह नहि होइ छलै जे माय बाबू देख लेलक, चाहे बुढ़वा बर के ताकि कहि देलक और बेटी झेलैत रहल जिंदगी भरि। ओ विवाह एही कलयुग में होबऽ लगलै। पहिले स्वयंवर रचायल जाइ छलै ओहि बेटी के लेल कि अपने से ओ चयन कऽ सकै पति के, लेकिन आब फांसी के सजा नहि दै छथिन माय बाप। ई नहि कहै छी कि लव मैरिज करऽ दियौ हुनका, लेकिन हुनका से पूछि लियौ कि ओ चाहै छथिन ओहि लड़का से विवाह हुए। कैला एगो लड़का बिना पसंद के लड़का से जीवन काटनाइ अतेक ज्यादा मुश्किल हो जाइ छै। या तऽ ओ लड़की जानै छै या तऽ ओ लड़का जानै छै जे केना जीवन काटै छै ओहि समाजके डरसँ। पहिले एना नहि होइ छै। माता सीता के स्वयंवर भेल रहा एही मिथिलांचल में। करदम जी 3 गो आसन बिछबै छथिन और ओहि आसन पर एगो आसन पर मनु और एगो पर शत्रुपा। लेकिन देवहूति जे छथिन से मन ही मन करदम जी के पति मानि चुकल छथिन। अब ओ सोचै छथिन जे एहि आसन पर जो हम बैसै छी तऽ सबसँ पहिल बात पति के देल आसन पर कखनो पत्नी के नहीं बैसबाक चाही। आ जँ पति आज्ञा देने छथिन, ओ बिछेने छथिन, अगर ओहि पर अहाँ नहीं बैस रहल छियै तऽ अहाँ हुनकर अपमान कऽ रहल छी। देवहूति सोचि रहल छथिन कि नहीं बैसै छी तऽ हमर स्वामी के अपमान हैत, आ बैस जाइ छी तऽ ई एगो पतिव्रता नारी के लेल उचित नहीं छै। करू तऽ की करू, तऽ पति के सम्मान बनल रहे एहि देवहूति अपन हथेली ओहि आसन पर धऽ दै छथिन कि अहूँ के सम्मान रहि गेल और हमर पतिव्रत धर्म भी नष्ट नहीं भेल। कहलखिन जे हम विवाह करऽ के लेल तैयार तऽ नहि छी, लेकिन हमरा प्रभु के आज्ञा छनि जे हम विवाह करी तऽ हम विवाह करब, लेकिन सुनू जखन हमरा एगो पुत्र भऽ जायत तऽ हम फेरसँ तपस्यामे चलि जायब। देवहूति कहै छथिन हमरा कोनो दिक्कत नहि, हमरा ई शर्त मंजूर अइ। विवाह फाइनल भऽ जाइ छनि, धूमधामसँ अपन पुत्री के मनु और शत्रुबा कन्यादान करै छै। कन्यादान कऽ जतेक भऽ सकै छै ततेक सुख सुविधा, जतेक घोड़ा हाथी गहना जेवर बर्तन सब किछु देलखिन। अब अहाँ सबके मनमे हैत जे दहेज तऽ नहि देबाक चाही, दहेज लेनाइ अपराध छै ने, दहेज ने देबक चाही, ई अपराध नहि छै, कैला कि जतबे अधिकार ओहि पुत्र के छै अपना पिता पर, ओतबे अधिकार ओहि पुत्री के भी छै। लेकिन हाँ, दहेज देनाइ पाप नहि छै, दहेज लेनाइ पाप नहि छै, तऽ पाप की छै? दहेज मंगनाइ पाप छै। कि ओहि लड़की के पिता के प्रताड़न कऽ के जो अहाँ मांगि रहल छियै कि नहि हम अतिक दहेज चाहबे करी हमरा, नहि तऽ हम विवाह नहि करब, तऽ ई पाप छै। लड़की के पिता ही जानै छै जे ओ कोना दहेज दै छथिन। एगो लड़का वाला के नहीं, हमहूँ एगो लड़की छी तऽ पता अछि कि लड़का वाला के लंबा लिस्ट रहै छै। जहिया ओ जन्म लेलकै तऽ ओहि समय जन्म में हुनकर माँ के की की पीड़ा भेलन ओहि के लिस्ट ध्यान से सुनबै, ई लिस्ट की छी। ओहि समय जे दवाई लगल 10 रुपया के लागल होय या 10 लाख के लागल होय, 10 लाख के तऽ नहिए लगै छै, 10,000 के ओहो लिख लेने रहै छथिन हुनकर पिताजी। ओहिके बाद ओ डायफर पहिरलखिन कते दिन, ओहो लिख लै छथिन। ओ माँ के दूध छोड़लखिन, ओहिके बाद दूध पीलखिन, ओकर लिस्ट रहै छनि हुनका पास। एहिके बाद पढ़ाइमे की खर्च भेलै, की खेलक, की शौक मौज केलक हमर बेटा, ओकर लिस्ट रहै छै हुनका पास। और जखन बेटी के बाप लग जाइ छथिन तऽ कहै छथिन सुनू ई लिस्ट अछि, हमरा पुत्र पर खर्चा भेलै, ई प्रदान करू, तखन तऽ विवाह हैत। हम बेटा के इंजीनियर बनेने छी तऽ हम मंगनी में बियाह तऽ नहि करू, एहिके लेल दहेज चाही। तऽ हम कहै छी जब हमर पिताजी हमरा मेला लऽ कऽ जा रहल छथि और बिना पॉकेट में हाथ देने ओ जे चीज मांग कऽ रहल छियै, बिना पैसा रहैत में ओ खरीद दऽ रहल छथि, तऽ आइ जे ओ लड़का के खरीद कऽ देलै ने, तो लड़का के ओहिना नचेबन जेना ओ गुड़िया के हम नचबै छी, कैला कि हम खरीदने छी ओहि लड़का के। तब ओ लड़का के पिता फेर ई कैला कहै छथिन जे हमर पुतोहु बदमाश अछि, हमर ओ सास कोना कहै छथिन जे हमर बेटा के छीन लेलक, अहाँ बेच लेलियै ने अपना बेटा के, जब बेच लेलियै हमर बाप हमरा खरीद कऽ देलक है तऽ हमरा मोन तऽ इस्तेमाल करब आ मोन है तऽ फेंक दे, नहीं तऽ दहेज नहीं लियो। हाँ, अखने कहलहुँ जे जतबे अधिकार ओहि बेटी के बेटा के छै ओतबे अधिकार ओहि बेटी के छै। ओ अपन सुख सुविधा देख कऽ कि एहिसँ कर्जा नहि होय। पता है एहि मिथिलांचल में कतेक बाप के खेत बिका जाइ छै बेटी के विवाह में। की सोच कि आइ हम कमजोर छी तऽ कोनो बात नहि, हमर बेटी एहन घरमे जाय कि रोज मोटरी नहि पठाबऽ पड़े। ताहिके लेल ओहि बापके चप्पल पर ध्यान देबै। जखन दहेज मांगऽ जायब ने तऽ कहीं चप्पल पर ध्यान देबै कि हुनकर चप्पल कते घिसल रहै छै। ओ बाप अइला नहि कनै छै जे हमर बेटी जा रहल है, ओकरा मनमे ई डर रहल छै जे एक तऽ हृदयके टुकड़ा हम दऽ देलियै और ओहिके बाद ई कर्जा वाला हमरा द्वार पर मांगऽ के लेल आयत, पैसा कहाँ से देबै, हमर खेतो बिका गेल। ओहि बात से ओहि टेंशन में ओ बाप रहै छै। आ ओतबे नहि, ताहिके बाद की कहै छथिन, कतेको एहन केस आबै छै न्यूज पेपर में देखबै कि लड़की आत्महत्या कऽ लै छै बादमे। किया कऽ लै छै? कियाकि कहै छै तोहर बाप अगर कूलर नहि देतौ तऽ तोहर भाय के राखी नहि बांध देबौ, नहि जा देबो तोरा। नहीं किछु दिन तऽ मांगै छै ओ लड़की, बादमे ओ लड़की आत्महत्या करै छै। मजबूर के करै छै? ओ लड़की के माता पिता, ओ लड़का, ओकर बहिन, सब मजबूर करै छै ओ लड़की के। और एगो बाप के समझऽ के लेल अगर केओ छै तऽ ओकरा बेटी से बढ़िकऽ केओ नहि छै। ओ बाप के सबसे बढ़िया जानै छै एगो बेटी। और ओहि दहेज के लेल ओकरा पहिले तऽ मारि दै छलै, आब मरि जाइ छै इएह सोचि कऽ ने कि हम दोसर विवाह कऽ लेब बेटा के। ओ सास ई नहि सोचै छै जे हमहूँ ककरो बेटी छी। ई सब ओना तऽ दहेज सब जगह छै, लेकिन अपना मिथिलांचल में तऽ बहुत ज्यादा। अगर बेटा अगर सड़को छाप इंजीनियर केने छथिन अखन तऽ 11 लाख से कम नहि लै छथिन, लेकिन मजबूर ओ लड़की के माता पिता दै छथिन। जब 11 लाख ओकरा देबै, ऐसा बढ़िया ओ 11 लाख के कतौ अपना बेटी के जमीन खरीद दियौ, जे काल्हि के दिन ओकरा जरूरत पड़तै तऽ ओ जमीन के बेच कऽ ओ किछु काज कऽ सकै छै। आ हम तऽ कहै छी जे दहेज जँ लै छै तऽ अहाँ सबके सास तब हुनका अपन रूप देखा दियौ। ओना एतेक दिन केस चललै, एते लड़की मरलै, किछु फायदा नहि भेलै। अब अपन रूप जब देखेबन ने, कियाकि या लक्ष्मी या सरस्वती और या काली भी छै। हम मरब किया, हम मारे किया नहि देबै? एहि लऽ कऽ कखनो ओहि लड़की के और ओकर लड़की के पिता के प्रताड़ित नहि करी। जँ इच्छा से दऽ रहल छथिन तऽ ओ स्वीकार करू। आ दहेज प्रथा नहि छै, एगो भीख मांगऽ के तरीका छै। कहै छै दहेज एगो प्रथा छै, दहेज प्रथा नहि छै, दहेज एगो भीख मांगऽ के तरीका छै और ई प्रताड़ित कयल जाइ छै। एहि लऽ कऽ बेटी बोझ बनि गेल छै बाप के लिए। नहि तऽ कोनो पिता के बाप बेटी बोझ नहि छै, लेकिन एहि दहेज के कारण बेटी बोझ बनि गेल छै। एहि लऽ कऽ कखनो हुनका प्रताड़न नहि करियौ। पता है ओ केना मांगै छथिन से हमरा थोड़ी देब, हुनकर मांगा के तरीका देखियौ, हमरा थोड़ी देब। अहाँ जे ई पलंग देबै या फ्रिज से अहीं के बेटी सुख करत ने, तऽ एहन भिखमंगा घर में करब कैला बेटी के बियाह, जकरा घर में फ्रिज नहि छै, जे हमर बाप देतै तऽ हम यूज करबै, ओहन घर में करब की? सीधा कहै छथिन जे अहाँ देबै तऽ अहाँके बेटी यूज करती, गहना जँ दऽ रहल छी तऽ अहीँके जमाए यूज करता, हम थोड़ी पहिर लेब। मतलब लड़की के पिता के गधा बुझै छथिन। देखियौ दऽ रहल छथिन अपन बेटी के सब किछु देलखिन, घोड़ा हाथी धन्य धान्य सब देलखिन मनुजी अपन पुत्री के, लेकिन एक शब्द मांगै नहि छथिन। विवाह भेला के बाद अपना सबके शब्द में हनीमून कहल जाइ छै, इंग्लिश शब्द, लेकिन बिहार कहल जाइ छै संस्कृत सब में। पति पत्नी एगो एहन विमान के तैयार केलखिन जै विमान में सारा सुख सुविधा उपलब्ध रहे, नहाय सब खा के घूमा सब सब चीज के व्यवस्था रहे। के केलखिन? करदम जी अपन पत्नी के लेल केलखिन। ओहि पत्नी के लऽ कऽ नदी में बरसों तक ओ पत्नी के साथ रहलखिन, जाहिमे हुनका 9 गो कन्या भेल। किनका? देवहूति के। देवहूति और करदम जी के क्या गो कन्या होइ छै? 9 गो। 9 गो कन्या भेला के बाद बिहार खत्म होइ छै। तो कहै छथिन करदम जी जे हम तपस्या के लेल जाइ छी। देवहूति रोकि दै छथिन कि हे स्वामी, अहाँ तऽ कहने रही जे एगो पुत्र भऽ जायत तखन अहाँ जेबै। कहलखिन हाँ। फेर से बिहार चालू भेलै, ओहिमे हुनका एगो पुत्र भेलन और ओहि पुत्र के जन्म लेला के बाद करदम जी तपस्या में चलि जाइ छथिन। अब ओ पुत्र हुनकर नाम छनि कपिल देव जी। कपिल देव जी 9 अपन 9 बहिन के विवाह 9 ऋषि के साथ कऽ कऽ अपना माँ से आज्ञा लै छथिन कि हमरो एतऽ से जा दिया, हमहूँ तपस्या में जाओ। माय कानऽ लगै छथिन जे नहीं, तोहर पिताजी हमरा छोड़ के चलि गेलखिन, अब हम अकेले छी, 9 बहिन के बियाह भऽ गेलो, हमरा के देखत? कहलखिन माँ, अहाँके ई लागैया जे अहाँके के देखत? की सोच कऽ हमरा रखै छी? कियाकि हम तोरा जन्म देने छियौ। कहलखिन जन्म जरूर देने छी, लेकिन मनुष्य योनि मिलल कैला है ई अहाँके अनुभव नहीं अछि। आइ हम अहाँके तत्व ज्ञान दै छी कि ई मनुष्य जन्म कैला लै छै। 84 लाख योनि में जन्म लेला के बाद एहि मनुष्य योनि में फेर से किया जन्म लै छै, ई तत्व ज्ञान अहाँके दऽ रहल छी। आउ एगो भगवान के कीर्तन करै छी, कियाकि तखन से बाजैत बाजैत हमर गला सूखि गेल। एहिके बाद फेर से कथा में प्रवेश करब। मैंने मोहन को बुलाया, आता होगा। मैंने मोहन को बुलाया है, वो आता होगा। सामने आओगे या आज भी पर्दा होगा। वो आता होगा, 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 वो आता होगा। मैंने मोहन को बुलाया, वो आता होगा। मैंने मोहन को बुलाया, आता होगा। मैंने मोहन को बुलाया है, वो आता होगा। मैंने मोहन को बुलाया, आता होगा। सामने आओगे या आज भी पर्दा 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 होगा। हम गुनाह हम गुनहगारों ने सोचा ही नहीं था प्यारे, हम गुनहगारों ने सोचा नहीं था प्यारे, हम गुनहगारों ने सोचा ही नहीं था प्यारे। हम गुनहगारों ने सोचा नहीं था प्यारे। हम गुनहगारों ने सोचा ही नहीं था प्यारे। हम गुनहगारों ने सोचा नहीं था प्यारे। हम गुनहगारों ने सोचा ही नहीं था प्यारे। हम गुनहगारों ने सोचा नहीं था प्यारे। और जिक्र मोहन की, जिक्र मोहन की गली में भी हमारा होगा। जिक्र मोहन की गली में भी हमारा होगा। सामने आओगे या आज भी पर्दा होगा। सामने आओगे। श्री राधे मौत वाती है तो आ जाए कोई गम ही नहीं। मौत आती तो आ जाए कोई। मौत वाती है तो आ जाए कोई गम ही नहीं। मौत आती तो आ जाए कोई गम नहीं। मौत वाती है तो आ जाए कोई गम ही नहीं। मौत आती है तो आ जाए कोई गम नहीं। मौत वाती है तो आ जाए कोई गम ही नहीं। मौत आती है तो आ जाए कोई गम नहीं। वो भी तो आएगा, वो भी तो आएगा जो मेरा मसीहा होगा। वो भी तो आएगा जो मेरा मसीहा होगा। सामने आओ या आज भी पर्दा होगा। आज भी पर्दा होगा। मैंने मोहन को बुलाया है वो आता होगा। मैंने मोहन को बुलाया है वो आता होगा। मैंने मोहन को बुलाया वो आता होगा। मैंने मोहन को बुलाया है वो आता होगा। मेरे घर वाले तुम भी आ जाना, हो तुम भी आ जाना, मेरे घर तमाशा होगा। तुम भी आ जाना, मेरे घर तमाशा होगा। वो आता होगा, आता होगा, वो आता होगा, वो आता होगा, आता होगा, वो आता होगा, वो आता होगा, वो आता होगा, वो आता होगा। मोहन श्री बांके बिहारी लाल की। कपिल देव जी अपन माँ के भक्ति योग के महिमा सुनबै छथिन जे ई मनुष्य के जन्म किया के भेलिए। अहाँ सबके जते गोटा छियै शायद एहिमेसँ 90% जे छथिन तिनकर उम्र बीत चुकल छै, बीत गेलै। कि हम प्रश्न कऽ सकै छी कि ई जन्म कियाक भेल छै? बतेबै? बता सकै छी? माइक दिअ भाईजी, हुनका माइक दियौ। हेलो, राधे राधे। राधे राधे। बजियौ। ई मनुष्य जन्म किया मिलै छै से कहै छी? हँ। प्रभु के गुणगान करै लए। हँ, आगू? आगू हुनकर धर्म के बढ़ाबऽ के लेल दान पुण्य करऽ लए। हिनका लेल जोरदार ताली होबक चाही कि एगो गांव में रहि कऽ कि अतेक हिम्मत केलखिन है बाजऽ के। नहीं तऽ मैया सबके तऽ तेहन लाज लगै छनि जे हम सामने आबि जइयनि तऽ बोली फुटबे टा नहि करै छै। एहि लए हम खूब जोरसँ ताली थपड़ी बजा रहल छी अहाँके लेल। कपिल देव जी अपन माँ के बता रहल छथिन जे माँ, जै बेटा पर तू अधिकार जमा रहल छी कि ई हमर तन तू जन्म देने छह तऽ ई तन मिलल है, ई बहुत पैघ बात छै, लेकिन एहि पर तोहर अधिकार नहीं छौ। की बता माँ, ई जे हाथ छै ओ तोहर छौ कि नयन तोहर छौ कि ई शरीर तोहर छौ? कि अहाँ सबके शरीर अपन अइ? नहीं। जँ अपन होइते तऽ ई कखनो अकर अंत नहीं होइते। ई परमात्मा के छै और आत्मा रूपी भाड़ा सही में रहि रहल छै। जहिया पूरा भऽ जेतै एग्रीमेंट तहिया सब खत्म, भगवान अपना पास बजा लेथिन। मिट्टी के ई शरीर फिर मिट्टिए में मिल जेतै। ई पंच तत्व से बनल छै नी शरीर, पंच तत्व में ही मिल जेतै। तखन ने केओ बेटा, ने पोता, ने पोती, ने मैं, ने बाप, ने प्रेमी, ने प्रेमिका, केओ ककरो नहीं छै। अकेले एलिए यहाँ, अकेले जाके, हाथ बांध के एलिए, हाथ खोल के जाके, बिना वस्त्र के जन्म ले लिए और बिना वस्त्र के ही जाके। कहि रहल छथिन कि माँ, जब ई शरीर तोहर अपन नहीं छौ तऽ हम बेटा कोना भऽ गेलौ तोहर? माँ के कहै छथिन, माँ पहिले ई जनही कि ई शरीर एलै केना, केना एलै ई शरीर? जखन जीव मनुष्य शरीर में जन्म लेबऽ के होइ छै, जे जीव के जीव पहिले 84 लाख योनि चक्कर कटने छै आ ताहि के बाद जखन ओकरा मनुष्य योनि में जन्म लेबऽ के रहै छै तखन ओ भगवान के प्रेरणा सँ पूर्व जन्म में जेहन कर्म केने छै ओहि अनुसार देह प्राप्त करऽ के लेल पुरुष के वीर्य सँ स्त्री के उदर में प्रवेश करै छै और ओहि उदर में गेला के बाद जखन माँ के गर्भ में जाइ छै तखन एक रात्रि में एगो रज के समान, रज मतलब रेती, एक रज के समान। ओहि के बाद जखन दोसर तेसर दिन बीते छै तो ओ रज एगो कलल के रूप धारण कऽ लै छै। 5 रात्रि जब बीत जाइ छै तब बूंद बनि जाइ छै, एगो जल के बूंद जेहन होइ छै तेहन बूंद। कतेक दिन के बाद? 5 रात्रि बीतला के बाद जखन 10 राति बीत जाइ छै, जखन 10 रात्रि बीत जाइ छै तऽ कनि ठोस एगो ठोस बनि जाइ छै, ओ जे बूंद छै ओ ठोस भऽ जाइ छै। ओहिके बाद मांसपेशी अथवा मांसपेशी और अंडज प्राणी जे छथिन ओ अंडा के रूप में परिणत भऽ जाइ छथिन। ताहिके बाद 1 महीना में कनिकटा के सिर निकलि अबै छै, छोट सा। जखन 2 मास बीतै छै तऽ हाथ और पाँव, छोटका छोटका हाथ, छोटका छोटका पाँव निकलै छै। जखन 3 मास बीतै छै, जखन तेसर मास किछु दिन बीतल रहै छै, तखन नख, रोम, अस्थि, चमड़ी और स्त्री छै कि पुरुष, ओकर चिन्ह उत्पन्न होइ छै। जखन 4 मास बीत जाइ छै, 4 मास बीतला के बाद मांसा आदि धातु से मिलकर, मांसा आदि धातु से मिलकर और एगो बैर के समान भऽ जाइ छै। 5वां महीना भेला के बाद, 5 महीना जब बीत जाइ छै तऽ ओहि बालक के भूख प्यास लागऽ लगै छै। अब सोचैत हेबै जे भूख प्यास ओकरा लागै छै तऽ ओकरा भोजन के दै छै? ओ माँ जे भोजन ग्रहण करै छथिन वएह ओ बच्चा के मिलै छै। 6ठा मास में झिल्ली से लिपटि कऽ ओ दाहिना कोख में चलि अबै छै। दाहिना कोख में जब चलि आबै छै ताहिके बाद सोचियौ 7 महीना बीत गेलै, कतेक सुकुमार हेतै। छोट बच्चा रहै छै, जखन जन्म लै छै तऽ कहै छै दबा कऽ नहि पकड़ी, खून के बच्चा छै। सोचियौ 7 महीना में 7 मास के बच्चा कतेक ज्यादा सुकुमार हेतै। और ई जे गर्भ छै माँ के, ओहि गर्भ में एगो बेतरनी नदी में जतेक गंदगी नहीं होइ छै ओहिसँ ज्यादा माँ के गर्भ में होइ छै। अही में थूक, खखार, पेशाब, पैखाना सब अही गर्भ में छै। ओहि गर्भ में ओ बच्चा छै और एहि गर्भ में ही चाली रहै छै। अपना सबके कहै छी ने चाली, ओ कीड़ा रहै छै माँ के गर्भ में और ओहि सुकुमार के नोचै छै, काटै छै। आ जखन अहाँ सब तीखा मसलदार भोजन ग्रहण करै छियै तो बच्चा के लागै छै। नमकीन भोजन ग्रहण करै छियै तो ओहि घाव पर लगै छै, ओ बच्चा बार बार अचेत होइ छै, अथवा अचेत होइ छै मतलब बेहोश भऽ जाइ छै। सोचियो कतेक कष्ट होइ छै। और जब ई कीड़ा काटै छै, माँ गर्म भोजन करै छथिन, माँ तेल मसाला वाला भोजन करै छथिन, तऽ जब ओ बच्चा के कष्ट होइ छै ने, तो पिछला जन्म में जे पाप केने छै ओ पाप ओकरा याद अबै छै कि हम कोना कोना की पाप केने छी। आ जब ओ पाप याद अबै छै तो परमात्मा से निवेदन करै छै कि हे परमात्मा, एहि कष्ट से हमरा निकालू, आब एहन कोनो पाप नहि करब, जल्दी से जल्दी एहि कष्ट से हमरा निकालू। बहुत कष्ट होइ छै माँ के गर्भ में। एहि लऽ कऽ भगवान विसराज दै छथिन जे याद नहि रहत। भगवान से बात करै छै ओ बच्चा कि हमरा एहि माँ के गर्भ रूपी गंदगी से हमरा निकालू, हमरा पीड़ा भऽ रहल अछि। और वादा करै छी जे हम अहाँसँ प्रॉमिस कऽ रहल छी, वादा कऽ रहल छी कि माँ के गर्भसँ जखने हम निकलि जायब ने, तऽ हम अहाँके कखनो नहि बिसरब, अहाँके नाम हमेशा लैत रहब, भजन कीर्तन करब, कोनो पाप नहि करब। ई वादा केला के बाद भगवान 9 महीना में जब वो बच्चा जन्म लै छै तऽ 9 महीना में जन्म लेला के बाद 2-3 साल तक तऽ कोनो होशे नहि, सब बात बिसरा गेलै। एहिके बाद 5 साल के भऽ गेलै तऽ बच्चा खेलऽ कूदऽ लगलै, खेलऽ कूदऽ के कूदऽ लगलै। ओहिके बाद कनि नमहर भेलै तऽ पढ़ाइ लिखाइ ओकरा किछु याद नहि छै। पढ़ाइ लिखाइ भेला के बाद नौकरी भेलै, विवाह भेलै, बच्चा के जन्म देलकै, बुढ़ापा भऽ गेलै, बात ओतै के ओतै रहि गेलै। ई बात से समझली हम की कहऽ चाहि रहल छी? अपनो सब माँ के गर्भ में यह वादा केने छियै कि हे प्रभु, एहि नर्क से निकालू, हम अहाँ के बिसरब नहि। और अपना सब गोटा बिसरि गेल छी। एहि लऽ कऽ अखन तक तऽ बिसरि गेल छलियै, पर आब याद हम दिला देने छी अहाँके, तऽ आब नहि बिसरबै। कियाकि आब जे बिसरब फेरसँ ई भव सागर में 84 लाख योनि में जन्म लेबऽ पड़त। और कहनो नहीं, जब तक जन्म जीवन छै तब तक ही कष्ट छै। और एगो बात पूछू अहाँ सबसे, पूछू कतऽ जायके इच्छा है मरला के बाद? अपना सबके इम्हर तऽ बाजहो नहि दै छथिन जे बाप रे बाप, घर में मरऽ शब्द नहीं बाज, बहुत अपशगुन होइ छै। दुनिया में केवल एक ही सत्य छै, ओ छै मृत्यु, बाकी सब मोह माया और सब झूठ छै। एगो केवल सत्य छै जे जन्म लेलकै या ओकरा मरऽ पड़त। और पता है अपना सब उच्चारण भी करै छियै केना, केओ गोटा जे घर में मरि जाइ छथिन या पड़ोस में तऽ 4 आदमी लऽ जाइत रहै छियै तऽ की कहै छियै? राम नाम सत्य। की कहै छियै? राम नाम सत्य। मतलब राम नाम केवल सत्य छै, बाकी दुनिया झूठ छै। हुनका जरा कऽ ओहि शब्दों के ओतहि जरा कऽ चलि जाउ, किछु मतलब नहि। फेर घर पर वएह कखन 10 दिन बीततै, भोज हैत, खायब, फेर बात खत्म। लेकिन कह जाय काल में एतबे कहै छियै कि राम नाम सत्य। तऽ कतऽ हम पूछै छलहुँ जे अपना सब कतऽ के टिकट बनल बनेने छियै या व्यवस्था कऽ रहल छी जायके? स्वर्ग? आँ, स्वर्ग जेबै? बाजियौ ने ये मैया सब, स्वर्ग जेबै? कहै छथिन हँ। स्वर्ग जे जेबै तऽ जे पुण्य केने छी ओ खत्म भेला के बाद फेर इएह नर्क में आबऽ पड़त। एहि लए स्वर्ग के नाम नहि लिअ। तऽ जेना लिखै छियै स्वर्गवासी फलना आदमी, से स्वर्गवासी नहि, वैकुंठवासी फलना आदमी, जे वैकुंठ से फेर केओ वापस नहि आबै छै 84 में। तऽ एहि लऽ कऽ वैकुंठ जायके तैयारी करू। स्वर्ग जे जायब तऽ स्वर्ग में स्वर्ग या पृथ्वी पर छै और नर्क भी या पृथ्वी पर छै। जे पुण्य करबै ओहन सुविधा अहाँके प्राप्त है। और जखन जे पुण्य केने छी ओ पुण्य जब खत्म भऽ जायत तऽ फेर से एहि 84 में जन्म लेबऽ पड़त और फेर ओहिना कष्ट काटऽ पड़त। एहि लए गोलोकवासी बनू, वैकुंठवासी बनू, कैलाशवासी बनू, लेकिन स्वर्गवासी नहीं बनो। की हम तऽ अपन बोरिया बिस्तर बनने छी जे प्रभु केहुना जँ कहीं पुण्य तुण्य हैत तऽ लऽ चलता, अब लऽ तऽ वएह जेता, लेकिन तैयारी रखने छी। अब जेना नैहर जाके 1 महीना पहले से तैयारी करै छी हम, ओहिना हम ओतौ जाके तैयारी बढ़िया से केने छी जे कहीं कखन आबि जेथिन तऽ बोरिया बिस्तर बान्हने रहब, कहीं किछु छूटि नहि जाय। अपन माँ के तत्व ज्ञान दै छथिन। जखने तत्व ज्ञान दै छथिन देवहूति मैया, ओ तत्व ज्ञान सुनते ही हुनकर शरीर जे छन ओ जल में परिणत भऽ जाइ छै। और जल में परिणत भऽ जाइ छै तऽ ओ जल अखनो छै कतऽ? गुजरात में गांधी धाम में बिंदु सरोवर नाम सँ। जेना पितृश्राद्ध कहाँ होइ छै? पितृश्राद्ध कहाँ होइ छै? कनि जोर से बजियौ ने, हम बाजि के देखाउ बिना माइक के। आँ, कतऽ होइ छै पितृश्राद्ध? कतऽ होइ छै? जोर से बजियौ ने। गया जी में होइ छै पितृश्राद्ध। और मातृश्राद्ध कहाँ होइ छै? बिंदु सरोवर में। माँ के मोक्ष कतऽ मिलै छै? बिंदु सरोवर में। अगर ओतऽ जाकऽ अपन माँ के श्राद्ध केओ गोटा करै छथिन तऽ हुनकर माँ के मोक्ष प्राप्त होइ छै। बुझलियै? आइ काल्हि के तऽ लोक सब अपन पिताजी के गया जी दऽ एलनि और ताहिके बाद हुनकर जे साल भरि में बरखी होइ छै सेहो केनाइ छोड़ि दै छै, जे के बोझ उठायत, गया जी तऽ दऽ एलियै। तखन ई तऽ जानि लेलियै ने जे मातृश्राद्ध कहाँ होइ छै? बिंदु सरोवर, गांधी धाम, गुजरात। आब परीक्षित कहै छथिन जे बाकी दूगो जे पुत्री छलै हुनकर की भेलनि? कहलखिन आकुति के विवाह रुचि प्रजापति से भऽ गेलनि और आकुति के विवाह रुचि प्रजापति से और आकुति से दूगो संतान भेलन जे यज्ञ रूपी धारी भगवान स्वयं नारायण और दक्षिणा रूपी पुत्री स्वयं माता लक्ष्मी। यज्ञ के मतलब बुझलियै? अखन कोन यज्ञ चलि रहल छै अपना सबके बीच में? ज्ञान महायज्ञ। ई के छथिन? नारायण स्वयं छथिन। और जखन जाय काल में हमरा दक्षिणा देबै ओ माता लक्ष्मी छथिन। प्रेम से कहू राधा रानी सरकार की जय। बहुत देर से डांटै छलहुँ ने, तैं लऽ कऽ कनि हंसा देलहुँ अहाँ सब। तऽ हुनका आकुति के दूगो संतान यज्ञ और दक्षिणा। अब यज्ञ के लऽ कऽ चलि जाइ छथिन के मनुजी स्वयं यज्ञ के पोसऽ लागै छथिन। जब विवाह के योग्य होइ छथिन तखन दक्षिणा कहै छथिन जे हम यज्ञ से ही विवाह करब। और लक्ष्मी कखनो नारायण से ही विवाह कऽ सकै छथिन, ककरो और से नहि। तखन हुनकर दुनू के विवाह कऽ दै छथिन। अब यज्ञ के जब विवाह भेलन तो हुनका 10 गो संतान भेलन, 12 गो संतान भेलन। तोष प्रतोष संतोष भद्र शांति इदम कवि विभू स्वहन और सुदेव और रोचन, ई 12 गो पुत्र हुनका भेलन। एहि के बाद कहै छथिन परीक्षित तऽ एकटा बेटी सेहो टा बचि गेलखिन, हुनका की भेलन? तऽ कहलखिन प्रसूति के विवाह ब्रह्मा जी के पुत्र दक्ष प्रजापति से भेलन। की कहि रहल छथिन? प्रसूति के विवाह दक्ष प्रजापति जे ब्रह्मा जी के पुत्र छथिन हुनका से भेलन। हुनका स दक्ष प्रजापति स दक्ष प्रजापति स प्रसूति के 16 गो कन्या बता रहल छै। ओना शिव पुराण में बहुत कन्या के वर्णन छै, लेकिन भागवत जी में केवल 16 गो कन्या के वर्णन छै। 16 सुंदर नेत्र वाली कन्या के जन्म दै छथिन के प्रसूति, जे 13 गो पुत्री धर्म के दै छथिन। केकरा दै छथिन? 13 गो पुत्री धर्म के, एगो पुत्री अग्नि के, एगो पुत्री समस्त पितृगण के, और एगो पुत्री के दै नहीं छथिन। तो माता सती स्वयं शंकर के चयन करै छथिन। सबसे पहले लव मैरिज के केने छथिन? सबसे पहला लव मैरिज किनकर भेल छनि? अपना पिता के विरुद्ध चलि कऽ माता सती केने छथिन लव मैरिज। पर आइ तक लव मैरिज सक्सेस नहीं भेलैया। किया? माता सती केलखिन सबसे पहले लव मैरिज और ओ भोगलखिन। तो यह सब बुझियो जब माता सती स्वयं जगत जननी जगदम्बा छथिन, अपना पिता के विरुद्ध गेला के बाद ओ सक्सेस नहीं भऽ पेलखिन ओहि विवाह में, अपना सब कोन खेत के मुरै छियै, कतऽ जेबै? एहि लऽ कऽ लव मैरिज सक्सेस नहीं होइ छै। अपन पितासँ कखनो विरुद्ध नहीं जेबाक चाही। हम जे कहने छलहुँ जे नहीं, बेटी सब पुछियौ जे की ओ लड़का पसंद छै, नहीं पसंद छै, दोसर लड़का देखियौ, लेकिन लव मैरिज कखनो नहीं करियौ। कियाकि ओ जे पिता अहाँके, जे माँ जन्म देलै ने, जे पिता अहाँके पाललै ने, ओहि पितासँ बढ़िआँ अहाँके केओ और नहीं सोचि सकैया। किया नहीं सोचि सकैया? ओ खुद जानै छथिन जे हमर पुत्री कतऽ खुश रहतै। कखनो अपनासँ नीक घरमे अहाँके भेज, एहि लऽ कऽ कखनो भूलि कऽ भी लव मैरिज नहि करबाक चाही। तऽ एकटा शंकर के विवाह भेलै, 13 गो जे पत्नी छलनि हेँ धर्म के, तिनकासँ 13 गो पुत्र भेलै। अखन अपना सब सृष्टि के विस्तार कऽ रहल छी। तऽ धर्म में जे धर्म के जे 13 गो पत्नी रहथिन, श्रद्धा, श्रद्धा सँ शुभ, मैत्री सँ प्रसाद, दया सँ अभय, शांति सँ सुख और तुष्टि सँ मोद, पुष्टि सँ अहंकार, क्रिया सँ योग, उन्नति सँ दर्प, बुद्धि सँ अर्थ, मेधा सँ स्मृति, तितिक्षा सँ क्षेम, ह्रीम सँ लज्जा और मूर्ति सँ नर और नारायण। ई फेर 24 अवतार में सँ एक अवतार छै। अब पूछे छथिन परीक्षित कि अग्निदेव के क्या गो संतान भेलन? तऽ अग्निदेव के पत्नी रहथिन स्वाहा। तऽ अग्निदेव के पत्नी स्वाहा से 3 गो संतान भेलै, पावक, पावमान और सूची। की भेलन? पावक, पावमान और सूची। किनकर पुत्री छथिन? पुत्र छथिन अग्निदेव के, जिनकर पत्नी के छथिन स्वाहा। अब पितर के पत्नी छलखिन स्वधा, ओ दूगो पुत्री के जन्म दै छथिन। ओ दोगो पुत्री के छन, एगो माता सीता के माँ, एगो राधा के माँ। दूगो पत्नी, दूगो पुत्री भेलन धारिणी और वायुना। और वायुना हिनका से जे संतान भेलन हमरा ओतेक याद नहीं अछि, जाहिमे से एगो राधा के माय छथिन और एगो सीता के माय छथिन। मतलब एगो वृषभानु के पत्नी और एगो राजा जनक के पत्नी। और शिव के पत्नी सती, सती से कोनो संतान नहीं। लव मैरिज केने रहथिन, ओ लव मैरिज केने रहथिन बाप से विरुद्ध जाकर, और विरुद्ध जाकर जे केलखिन तै के लऽ कऽ शंकर जी सन के जमा के कखनो दक्ष स्वीकार नहीं केलखिन। एहन कोनो दिन नहीं होइ छलै जाहि दिन अपमान नहीं करै छलै दक्ष, सब दिन अपमान करै छलै, लेकिन एगो पिता मानि कऽ ओ सब दिन सुनै छलखिन। एक दिन यज्ञ होबऽ वाला रहे, जेना अतः कथा ज्ञान महायज्ञ होबऽ वाला छलै, तऽ कमिटीगण जे हेथिन से बैसे नहीं हेथिन मीटिंग, जे आउ हम कथा करऽ चाहै छी या हम पूजा करऽ चाहै छी, की केना करबाके छै। तहिना दक्ष यज्ञ करऽ वाला रहे तऽ सबके बजेलकै। अब सबके बजेलकै तऽ शिव के बजाबहे पड़तै, कियाकि तीनू देवता के अगर एको गो के छोड़ै छै तऽ दुनू में से केओ नहीं एतै, ताहि लए शिव के बजेलकै। आ जे मेन रहै छै, अखन कथा के मेन के छै? हम छी। तऽ अहाँ सब आबि जाइ छी, पीछासँ हम आबै छी, तऽ पीछासँ आबै छी तऽ अहाँ सब खड़ा भऽ जाइ छी ने। तहिना दक्ष सभा के लेल सब देवतागण, ऋषिगण, गंधर्व और तीनू भगवान सेहो आबि गेल रहथिन, ब्रह्मा विष्णु महेश। सब गोटा अपन अपन स्थान से जखने दक्ष प्रवेश केलकै तऽ सब अपन अपन स्थान से खड़ा भऽ जाइ छै। लेकिन ब्रह्मा जी खड़ा एहि लऽ कऽ नहि भेलखिन कियाकि दक्ष के पिता छलखिन हेँ, ओ श्रेष्ठ छलखिन हेँ, तऽ नहि खड़ा भेलखिन। शिव सेहो खड़ा नहि भेलखिन। एहि बात से दक्ष के क्रोध एलै, एक तऽ हमर बेटी केहन के पसंद केलक जे नहि घर छै नहि दुआरी छै, और खाइ छै भांग के गोला और मस्त रहै छै, कोनो लेना देना नहि, कपड़ा नहि, लत्ता किछु नहि, आ ऊपर से हमरा अपमान केलक। आब ओ सभा जैला बैसेलकै, ओ सभा कैला बैसेलकै, ई बात बिसरा गेल। जखने शिव खड़ा नहीं भेलखिन ओकरा क्रोध एलै और बार बार अपन वाणी से शिव के अपमान करऽ लगै छै के दक्ष। जखने दक्ष अपमान करऽ लगै छथिन, शिव जी किछु नहि बाजै छथिन, लेकिन नंदी के बर्दाश्त नहीं भेल। नंदी उठि कऽ खड़ा भऽ गेलखिन कि कोना बाजै छी। शिव जी हाथ पकड़ के कहलखिन बैस जाओ, ससुर और जमाय के बीच के बात छै, अहाँ बीच में सिंह तोड़ के नहीं घुसू, बैसू। फेर कहलखिन, फेर आब बर्दाश्त नहीं भऽ रहल छै नंदी के, फेर कहै छथिन हाँ बैस जाओ, ई हमर दुनू के पर्सनल है, अहाँ नहीं बीच में बाजू। बार बार बैसा दै छथिन केकरा? नंदी के। नंदी के तैयो सहन नहि होइ छै। तब कहै छथिन जे अहाँ हमरा स्वामी के अपमान कऽ रहल छी, तऽ जा दक्ष हम अहाँके श्राप दऽ रहल छी कि अहाँके सिर जे हैत ओ बकरा के भऽ जायत। जखने श्राप देलखिन के नंदी, तखने भृगु ऋषि खड़ा भऽ गेलखिन। खड़ा भऽ गेलखिन, कहलखिन ए नंदी, ओहि शिव के लेल तू दक्ष के श्राप देली, तऽ जा हम शिव के श्राप दऽ रहल छियै कि शिव के जते भक्त हेतै सब के सब पाखंडी हेतै। पाखंडी मतलब भस्म रमेतै, भस्म लगा कऽ चलते, रुद्राक्ष के माला, ने दुनिया से लेना ने देना, मगन रहे। तऽ ओकरा कहलकै दक्ष भृगु जो ओ पाखंडी हेतै। जखने कहलकै शिव के भक्त पाखंडी हेतै, फिर नंदी खड़ा हो गेलखिन कि कोना हमरा स्वामी के भक्त के पाखंडी कहलहुँ, हमरा बर्दाश्त नहीं भेल, हम जा रहल, हम श्राप दऽ रहल छी कि ब्राह्मण सर्वभक्षी भऽ जायत, मतलब सब चीज खाय लागत। वएह श्राप ब्राह्मण के लागि गेलै जे ब्राह्मण ई बिसरि गेलखिन कि हम ब्राह्मण छी और सब किछु खाय लागलखिन। ई किनकर श्राप छन? नंदी के श्राप से ब्राह्मण के ई दशा भऽ गेलै। कहलखिन जे सिर्फ सर्वभक्षी नहीं, शौचता भी हट जेतन ब्राह्मण के, केना पवित्रता भी हट जेतन। लेकिन एहिमे सब ब्राह्मण नहीं छथिन, अखनो किछु ब्राह्मण एहन छथिन जे जिनका ने किछु खायसँ मतलब छनि आ ने पापी जेना रहऽसँ मतलब छनि। सब ब्राह्मण एहन नहि छथिन, लेकिन किछु ब्राह्मण सचमे सर्वभक्षी छथिन। ई हम बतायब कि अहाँ सबके खुद पता है। लेकिन देखियौ केहन छलखिन शिव, अतेक अपमान केलखिन, अतेक श्राप देवा देवी भऽ गेलै, लेकिन माता सती के नहि कहलखिन। माता सती के किछु नहि कहै छथिन, कहि रहल छथिन एक बार त्रेता युग माही शंभु गए कुंभज ऋषि पाही। एक बेर त्रेता युग में शिव जी अगस्त ऋषि के पास जाय छथिन, संग सती जग जननी भवानी पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। एक समय एक बार त्रेता युग में जखन राम जी के वनवास भेल रहन तखन शिव जी अगस्त ऋषि के पास जाय छथिन और हुनका साथ जगत जननी जगदम्बा, जगत जननी जगत जननी से भवानी सेहो रहै छथिन। ऋषि हुनकर खूब स्वागत करै छै, खूब स्वागत क और पूरा संपूर्ण राम कथा सुनबै छै। किनका? शिव और माता सती के। जखन माता सती के राम के वर्णन सुनबै छनि तऽ माता सती के मन में संदेह हुअ लगै छै कि सच में ओ नारायण छथिन। एक बेर संदेह केलखिन के परीक्षित, किनका पर? शमीक ऋषि पर, कि ओ सच में छथिन या बस अहिना माटी के मूर्त छै। तऽ की दशा भऽ गेलै? अखन माता सती के ई मन में संदेह भेलन कि कहीं राम जी भगवान होथिन तो सीता के लिए एना वन में पागल की तरह हे सीते कऽ घूमतथिन। लेकिन हुनका मन नहीं लगलन कथा में। अगर जी पूरा विस्तार से कथा कहै छथिन, महेश्वर जे छथिन शिव जी ओ कथा ध्यान पूर्वक प्रेम से सुनै छथिन और सुनि कऽ अतिक सुंदर हरि भक्ति में लीन भऽ जाइ छथिन जे हुनका पता नहीं चलै छै जे कोना दिन बीत गेलै। शिव रहस्य सहित भगवान के निरूपण सुनलखिन। एहि के बाद श्री रघुनाथ के गुणगान के कथा सुनि कऽ कुछ दिन तक शिवजी ओतहि रहलखिन। ओहि के बाद मुनिवर से आज्ञा लऽ कऽ शिवजी दक्ष कुमारी सती के लऽ कऽ कैलाश पर्वत पर वापस अबै छै। मुनि सन विदा मांग त्रिपुरारी, मुनि सन विदा मांग त्रिपुरारी, चले भवन सन दक्ष कुमारी, चले भवन संग दक्ष कुमारी, चले भवन सन दक्ष कुमारी, चले भवन संग दक्ष कुमारी, दक्ष कुमारी, मुनि सन विदा मांग त्रिपुरारी, मुनि सन विदा मांग त्रिपुरारी। के पुत्री के लऽ कऽ कैलाश पर्वत पर गेलखिन। लेकिन मन में जे संदेह उत्पन्न भऽ गेल रहन माता सती के कि सच में ओ राम नारायण ही छथिन। अब शिवजी जे छथिन से अंतर्यामी छथिन, हुनका अनुभव भऽ गेलन जे माता सती के मन में संदेह उत्पन्न भऽ गेला हमरा इष्ट के प्रति। कहलखिन अहाँके कोनो प्रकारके संदेह अछि? नहि स्वामी, जो अछि तऽ जाकऽ मिलाउ। कहलखिन ठीक छै। आब मनमे तऽ रहबे करन, चलि देलखिन। माता सती सीता के रूप धारण कऽ कऽ जखनी समक्ष एलखिन तऽ लक्ष्मण देखलखिन भाभी, लेकिन राम जी के जखने दृष्टि पड़लन कहलखिन हे माते अहाँ अतः तऽ प्रभु कतऽ छथिन? अब चोरी जँ पकड़ा जाय तऽ लाज केहन लगै छै, लजा गेलखिन। उल्टे पैर जखन वापस अबै छथिन, शिवजी सब किछु देख रहल छथिन। कथा बहुत ज्यादा छै तऽ कनि स्पीड कऽ दै छी। तऽ जखन वापस अबै छथिन तऽ शिवजी पुछलखिन कि मनमे संतोष भेल? कहलखिन नहि नहि, हम तऽ परीक्षे नहि लेलियनि हुनका। कहलखिन अच्छा। लेकिन शिवजी कहलखिन मन ही मन सोचै छथिन कि माता सती हमर पत्नी हमर माँ के रूप धारण कऽ लेलक तऽ ओकरा हम अपना बायां अंग में कभी स्वीकार नहीं कऽ सकै छी। बिना कहने जहिना सती नहीं कहलखिन किछु, तहिना शिवजी बिना कहने ही माता सती के परित्याग। लेकिन पता चलि जाइ छै, अनुभव तऽ भए जाइ छै। माता सती के अनुभव अनुभव भऽ गेलन कि शायद हमरा गलती के वजह से हमर स्वामी परित्याग कऽ देलखिन। राम जी के ध्यान करै छथिन कि हे प्रभु, सिवाय शिव के अगर हम ककरो सोचने हैं तो ई चीज नहीं हुआ, लेकिन जँ केवल हुनके हम आइ बचपन से लऽ कऽ अभी तक जँ हुनके से प्रेम केलियन, हुनके भऽ कऽ रहलियन, तऽ आइ ओ मुँह मोड़ि लेलनि ने, हम जी नहीं सकै छी। अगर जँ हम सत्यता पर छी तऽ हमरा परित्याग केलनि ने, तऽ एहि शरीरके अंत भऽ जाय। भगवान राम से मांगे छथिन माता सती कि ई मुंह लऽ कऽ, ई शरीर लऽ कऽ हम जिंदा नहीं रह सकै छी। जाहि शरीर के हमर स्वामी त्याग देने छै, हम नहीं जीव सकै छी हुनका बिना। एहन कऽ दिया कि जते जल्दी हुए अते जल्दी ई शरीर नष्ट हो जाए, हम एक क्षण हुनका बिना नहीं रह सकै छी। शिव जी समाधि में चल जाइ छथिन, माता सती सेवा करैत रहै छथिन, मन ही मन घुटै छथिन कि हमर स्वामी हमरा चाल के चलते, हमर एगो छोट छीन गलती के चलते हमरा त्याग देलनि। कतेक मुश्किल से, कतेक तप केला के बाद हमरा ओ प्राप्त भेल छलै, आइ हमर गलती के वजह से हमरा त्याग देलनि। एक दिन समाधि टूटलन, जे स्त्री की ओकर प्रेमी ओकरा त्याग दे, ओ जीव नहीं सकै छै। ओकरा मन औआ जेतै कि हम कतऽ चल जाउ, कहाँ भागि जाउ, की करू। शिवजी के समाधि जखन टूटलन, माता सती किछु कहै नहि छथिन। सब जे टहल टिकोरा होइ छै माता सती करै छथिन। देखै छथिन कि आकाश सब विमान सब उड़ि उड़ि कऽ कतौ जा रहल छै। कहै छथिन स्वामी ई विमान सब कतऽ जा रहल छै? कहलकै हे देवी, अहाँके पिता यज्ञ कऽ रहल छथि। हमर पिता यज्ञ कऽ रहल छथिन स्वामी, हमरा जायके। कहलखिन नहीं हे देवी, अहाँ नहीं जा सकै छी। किया? अहाँके पिताश्री आमंत्रण नहीं भेजने छै, अहाँ नहीं जा सकै छी। कि नहीं, हम तो जायब। जिद पर अड़ जाइ छथिन। और स्त्री के हठ हमेशा ओकरा नीचा के ओर लऽ जाइ छै। अखन ज्यादा जखन स्त्री हठ करऽ लागे ने, मतलब समझ जइयो कि ओकर विनाश होबऽ वाला छै। तखने ओकर बुद्धि एते भ्रष्ट भेलै। हट करऽ लगै छथिन, नहि हम जेबे करब, हम जेबे करब। कहलखिन अहाँ जाउ, हम नहि जायब। नंदी नंदी के संग लगा दै छथिन कि सती के अपन नैहर दऽ अबियौ। नैहर जखने गेलखिन तऽ बाकी आर बहिन सब आयल रहथिन, सब देखलकै, कहलकै एकरा बर के नहि बजेलकै आ नहि एकरा बजेलकै, देखी केहन निर्लज छै आबि गेल। सब हंसऽ लगल। लेकिन माँ तऽ माँ होइ छै, माँ तऽ माँ होइ छै। माँ कखनो अपन संतान के, लाख कुकर्मी होइ संतान, लेकिन माँ नहि त्यागै छै। कहल जाइ छै कि ओकर बेटा अगर खून कऽ कऽ अबै छै तऽ माय आँचर से ओकर मुँह पोछि कऽ कहै छै नहि, ओकरासँ खून नहि भेलै, ओ खून हम केने छी। ओ छै माँ। माता सती के गला से लगा कऽ कानऽ लागै छथिन। कनला के बाद सती कहै छथिन माँ हमरा यज्ञ स्थल देखऽ के। कहलकै जाउ ने। जखन गेलखिन तऽ सब स्थान देल छै सबके, ब्रह्मा विष्णु सबके, लेकिन महेश के कोई स्थान नहीं। कहलखिन शिव के कोनो स्थान नहीं। बहुत क्रोध एलन। ओतऽ जे बैसल रहथिन ऋषि सब तिनका कहलखिन बुद्धि भ्रष्ट भऽ गेलै अहाँ सबके, हमर पिता के बुद्धि भ्रष्ट भऽ गेल छै जे हुनका ज्ञान नहि छै, लेकिन अहूँ के बुद्धि भ्रष्ट भऽ गेलै। आइ हमर पति के अपमान कऽ रहल छी, अहाँ सबके सत्यानाश भऽ जायत। कहै छै जी सती अग्नि कुंड में कूद जाइ छथिन। नहीं, सती की अंगूठा से क्रोध में आबि कऽ अग्नि उत्पन्न करै छथिन और अपन शरीर के भस्म करै छथिन। जे जतऽ हमर पति के अपमान ओतऽ हम नहीं रह सकै छी। और ई केवल सती के मन में नहीं रह रहा, ई प्रत्येक स्त्री के मन में होबाक चाही कि जहां हमरा पति के सम्मान नहीं है तो हमर कोनो सम्मान नहीं। कियाकि पिता कन्यादान कऽ देने छै, अहाँ जे छी से हुनकर छियै, और अहाँ के नैहर में अथवा कहीं और अहाँ के पति के अपमान भऽ रहल है तो अहाँ पहले तो हुनकर जीव खींच लिअ छाड़ लगा कऽ, आ नहीं खींच सकै छी तो चुपचाप ओतऽ से उठि कऽ चलि दियौ जे जहाँ हमर पति के अपमान भऽ रहल है ओतऽ नहीं हम रहि सकै छी। माता सती जखने अपन शरीर के नष्ट केलखिन, शिव के कहल गेलखिन के नंदी के एना एना माता सती अपना शरीर के नष्ट कऽ लेने छै। आब क्रोध में आबि कऽ अपन जटा के तोड़ि कऽ तुरंत वीरभद्र के उत्पन्न करै छथिन और कहै छथिन जाओ ओहि दक्ष के यज्ञ कुंड के तहस नहस कऽ दियौ अहाँ। सती मरन सब गने लगे करन मक की जग विध्वंस विलो की प्रभु रक्षा किन्हे मुनि समाचार सब शंकर पाए, समाचार सब शंकर पाए, वीर भद्र करी कोप पठाए, वीर भद्र करी कोप पठाए, जग विध्वंस जाय तिनके नाम, जग विध्वंस जाय तिनके नाम, जग विध्वंस जाय सकल सुजन विधि वत पल देना, सकल सुजन विधि वत पल देना, वीर भाग करे कोप उठाए, वीर भाग करे कोप उठाए। अपन जटा तोड़ि कऽ वीरभद्र के कहलखिन जाओ विध्वंस कऽ देबनि हुनकर यज्ञ कुंड सबके। और तांडव करऽ लगै छथिन सती के याद में आबै छथिन। सती के कन्हा पर लेलनि और एक पैर पर खड़ा भऽ कऽ तांडव, पूरा पृथ्वी कांपऽ लगै छै, आकाश में से बिजली कड़कऽ लगै छै, बारिश होबऽ लगै छै। अते क्रोध में छथिन, ओहि हालत में देख कऽ विष्णु के रहल नहीं गेलनि। विष्णु चक्र लऽ कऽ माता सती के 51 टुकड़ा में बांट दै छथिन और वह 51 टुकड़ा आई पृथ्वी लोक पर 51 गो शक्तिपीठ छै। अब एहन स्थिति रहन जे सती के बिसरनाइ मुश्किल। गेलखिन ओही दक्ष के ओतऽ और दक्ष के सर धर से अलग कऽ यज्ञ के विध्वंस कऽ देने रहथिन। ओहिमे जतेक ऋषि सब बाबाजी सब रहथिन सबके मोछ जट सब सब उखाड़ि लेलकै। जेहन करनी ओहन तऽ भोगे पड़तन ने। जते मोछ दाढ़ी सब रहन बड़का बड़का सबटा उखाड़ि लेलकै। एहि लऽ कऽ उचित वक्ता बनू, भले विवाद खड़ा हो जाए बात पर। 100 आदमी आइ प्रेमानंद जी पर 100 आदमी सवाल उठा देलकै, लेकिन हुनका साथे 100 आदमी अगर सवाल उठेलकै तऽ 1 लाख से ज्यादा आदमी हुनका पक्ष में छै। एहन बात कहियौ जे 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 ओहि कर्मक होइ ने ओकरा मिरचाइ लागि जाय तुरंत, और तुरंत जे ई लग में पोखरि छै कूदऽ लागे। एहि लऽ कऽ उचित बाजू कतौ। जै उचित नहीं कहलखिन दक्ष के, लेकिन उचित नहीं बजलखिन, दक्ष के सपोर्ट केलखिन, तैं लऽ कऽ जेहो दाढ़ी मोछ रहन सब उखाड़ि देलखिन। अब फिर शिव सती की वियोग में अपना आप के अतिक ज्यादा अथी कऽ लेलखिन जे पुनः ओ समाधि में चलि जाइ छथिन कि नहीं मोह माया है। समाधि में चलि जाइ छथिन तऽ एगो शिव पुराण में छै, हमरा नाम नहीं याद अछि, जाहिमे जिनका श्राप रहे, जकरा श्राप रहे जे ओ शिव के पुत्र सँ ही ओकरा मृत्यु हेतै। अब ओकरा मृत्यु शिव के पुत्र से हेतै तऽ शिव के विवाह हेतै तब ने पुत्र हेतै। महाराज जी याद दिला देलखिन, तारकासुर नाम रहे ओकर। तारकासुर के श्राप रहे कि शिव के पुत्र सँ ही ओकर मृत्यु हेतै। अब तारकासुर की केलकै, पूरा पृथ्वी के अतिक ज्यादा प्रताड़ित करऽ लगलै, अतिक ज्यादा कष्ट में देबऽ लगलै पृथ्वी के लोक सबके, संत सबके, कि सब देवतागण जाकऽ निवेदन करै छथिन किनका, ब्रह्मा जी कि हे प्रभु किछु करू जी तारकासुर केना मरतै। कहलखिन हमरा नहि पता, शिव जी तऽ ओ समाधि में छथिन, हुनका हम नहि जगायब तऽ के जगेथिन। फेर ओतऽसँ गेलखिन विष्णु के पास, विष्णु के सब मिल कऽ विचार केलखिन। माता सती के फेरसँ जन्म भेल रहन कतऽ, हिमालय के पुत्री पार्वती के रूप में, और पार्वती फेर से तपस्या करै छथिन जे शिव ही हमर पति हुए। सारा देवतागण गेलखिन, माता पार्वती से निवेदन केलखिन जे अहाँ चलू ओतऽ शिवजी समाधि में छथिन, हुनका अहाँ प्रसन्न करियौ। गेलखिन, सेवा बारी जे होबक चाही ओ मन से केलखिन जे केहुना सब चाहैत रहे जे केहुना पार्वती से विवाह हो जाए, लेकिन शिव जी समाधि में से नहीं आबऽ वाला, नहीं समाधि तोड़ते नहीं रहथिन। तखन कामदेव के बजायल गेलन और कामदेव जी अपन पांचों बाण शिवजी पर जखने छोड़लखिन तऽ शिवजी के नयन खुललन, नयन के सामने पार्वती, पार्वती के देख कऽ मोहित हो जाइ छथिन। जखने मोहित होइ छथिन तऽ सोचै छथिन जे हमरा ई की भऽ रहल अछि। तखने नजर पड़ै छै ओतऽसँ कामदेव की, वाह ओ कामदेव की काम धंधा, कामदेव के तुरंत भस्म कऽ दै छथिन। बहुत आग्रह केला के बाद फिर से शिवजी विवाह करै छथिन केकरासँ, माता पार्वतीसँ। धूमधाम से पार्वती के विवाह भेलै। आइ हिमालय के ओतऽ दुल्हन के तरह सजायल गेलै ने हुनकर पूरा हिमालय के। और माता मैना अपन जमाय के इंतजार कर रहल छथिन। चलू अपनो सब बाराती में चलै छी। पहिले ई निर्णय लऽ लिअ कि के बाराती छी और के सरियाती छी। तऽ जे बरियाती छी से हाथ खड़ा कऽ लिअ। अच्छा, ई 2-3 गो बरियाती छथिन। अच्छा, अहाँ सब बराती वाला छियै आ सरियाती वाला सब? अरे बेटी पक्ष से के सब छियै? अच्छा, अहाँ सब छियै। तऽ चलू बराती में चलू। निराले दूल्हे ने मत वाले दूल्हे ने, निराले दूल्हे ने मत वाले दूल्हे ने, सच्चे रहे भोले बाबा निराले दूल्हे ने, सच्चे रहे भोले बाबा निराले दूल्हे, निराले दूल्हे ने मत वाले दूल्हे ने, निराले दूल्हे मतवाले दूल्हे, निराले दूल्हे ने मत वाले दूल्हे ने, ओ निराले दूल्हे मतवाले दूल्हे, सच्चे रहे भोले बाबा निराले दूल्हे ने, सच्चे रहे भोले बाबा निराले दूल्हे। ओ देखो भोले बाबा की अजब है बात, देखो भोले बाबा की अजब है बात, चले हैं संग लेकर के हाथ, चले हैं संग लेकर के भूतों की बारात, ये रहे भोले बाबा निराले दूल्हे, सच्चे रहे भोले बाबा निराले दूल्हे। महादेव अहिना बियाह में जाइ छी की अहाँ सब? अखने जे पता चल जाए कि फल्ला के बेटी के बियाह छै तऽ पार्लर वाली के उठाना पर लऽ आबै छी जे मेकअप तोपि दे, आ ताहिके बाद की स्मार्ट बनि कऽ आ खूब सुन्दरसँ। आ अखन एना छियै जे एनाही बियाह होइ छै? ऐं, अखन डीजे बजा दिअ तऽ सब गोटा ओतऽ चलि जेबै। तऽ केना बियाह होइ छै तेना करू, नहि तऽ बियाह कैंसिल कऽ देबै। हम कहबै आब कते करू। ओ निराले दूल्हे में मतवाले दूल्हे में, निराले दूल्हे में मत वाले दूल्हे में, ओ निराले दूल्हे में, आ निराले दूल्हे में मतवाले दूल्हे, सजे रहे भोले बाबा निराले दूल्हे, सजे रहे भोले बाबा निराले दूल्हे। और देखो भोले बाबा की अजब है बात, ओ देखो भोले बाबा की अजब है बात, और देखो भोले बाबा की अजब है बात, ओ देखो भोले बाबा की अजब है बात, शिव भोले जी दिगंबर, ओ शिव भोले जी दिगंबर है फैल पर सवार, सजे रहे भोले बाबा निराले दूल्हे, सजे रहे भोले बाबा निराले दूल्हे। है भेष निराला, देखो ये भंग का प्याला, देखो जी जी है भेष निराला, ये भंग का प्याला, सर जटा चढ़ाए, संग भस्म लगाए, ओढ़े मृग छाला, गले नाग की माला, है शीश पे गंगा, मस्तक पे चंदा, फिर डमरू साजे, त्रिशूल विराजे, भूतों की लेके टोली चले हैं ससुरा, भूतों की लेके डोली चले गए ससुरा, लेके कमर, भूतों की लेके डोली चले गए ससुरा। जी भोले जी दिगंबर है बैल पे सवार, सच्चे रहे भोले बाबा निराले दूल्हे, सच्चे रहे भोले बाबा निराले दूल्हे। महादेव भोले। नित रहे अकेले शंकर अलबेले, है गुरु जगत के नहीं किसी के चेले, है भंग के जंगल जंगल में मंगल, भूतों की पलटन आ गई है बंधन, ले भांग का गट्ठा लेकर सिलबट्टा, सब घीस रहे हैं वो हक्का बक्का, पी करके प्याला हो गए मतवाला, कोई नाचे गावे कोई ढोल बजावे, कोई मुंह गावे कोई मुंह पुचकावे। भोले भंडारी पहुँचे ससुराली, सब देख के भागे सब नर और नारी, कोई भागे अगारी कोई भाग बिचारी। भूतों की लेके टोली चले हैं ससुरा, ओ भूतों की लेके टोली चले गए ससुरा। श्री भोले जी दिगंबर, श्री भोले जी दिगंबर के बैल पर सवार, जी रहे भोले बाबा निराले दूल्हे, रहे भोले बाबा निराले दूल्हे, जी रहे भोले बाबा निराले दूल्हे, ओ निराले दूल्हे मतवाले दूल्हे, निराले दूल्हे मतवाले दूल्हे, निराले दूल्हे में, निराले दूल्हे मतवाले दूल्हे में, सच्चे रहे भोले बाबा निराले दूल्हे, महादेव रहे भोले बाबा निराले दूल्हे, रहे भोले बाबा निराले दूल्हे, रहे भोले बाबा निराले दूल्हे, रहे भोले बाबा निराले दूल्हे। अभी देवी जी के आदेश मिले हैं मैथिली में, सुन ली भाई। एक मिनट, जते बाराती वाला छथिन, मतलब बाराती में आयल छथिन, हुनका सबमे अंदर महाराज जी उत्साह दिखाई दऽ रहल छै, आ सरियाती जे छथिन से हिनका बुझाइ सच में डर लागि गेलनि हेँ, हुनकरा हाथो नहि चलै छनि आ मुँहो नहि चलै छनि, सबटा एतऽसँ देख रहल छी। डर लागि गेल की भोला बाबा के देख कऽ? आ जँ नहि लागल हुए तऽ कनि जे छथिन भैया सब हुनका सहयोग करियौ, आनंद लिअ। बाबा बसहा सवार होकर चल्ला बराती साइज के ससुराल तखुनका केहन परिदृश्य रहे, और सुनी सुंदर सुंदर भजन के माध्यम से कि सौंसे नगर भूता है कोना पूरब हकार, कि सौंसे नगर भेल भूता है कोना पूरब हकार, और भोला बाबा बसहा सवार है सखी माने लगा, भोला बाबा बसहा सवार है सखी माने लगा, भोला बाबा बसहा सवार है सखी माने लगा, भोला बाबा बसहा सवार है सखी माने लगा। सौंसे नगर भेल भूता है कोना पूरब हकार, सौंसे नगर भेल भूता है कोना पूरब हकार, भोला बाबा बसहा सवार है सखी माने लगा, भोला बाबा बसहा और महादेव के जखन परिछन होइ छल तखन मैथिलानी सब की रखले छलखिन परिछय के लिए। आज्ञा के गाला में अजगर ओनायल, आज्ञा के गाला में अजगर ओनायल, आज्ञा के गाला में अजगर गोहुमन छोड़े फुफकार अरहारा के हार, गोहुमन छोड़े फुफकार अरहारा के हार, गोहुमन छोड़े फुफकार अरहारा के हार, गोहुमन छोड़े फुफकार अरहारा के हार। भोला बाबा बसहा सवार है सती मारता, भोला बाबा बसहा सवार है सती मारता। पुरिया में सिंदूर चिता के भस्म छन, सिंदूर चिता के भस्म छन, पुरिया में सिंदूर चिता के भस्म छन, पुरिया में सिंदूर चिता के भस्म छन, टिकुली छन गोबर के डाल है अहियब के सिंगार, टिकुली छन गोबर के डाल है अहियब के सिंगार, टिकुली छन गोबर के डाल है अहियब के सिंगार, टिकुली छन गोबर के डाल है अहियब के सिंगार। और जखन महादेव ओतऽ पहुँचै छथिन तखन केहन परिदृश्य छै, सुनी एकटा और सुंदर सन भाव। मीठ मीठ मुस्कान के सखिया, मीठ मीठ मुस्कान गे, दुल्हा बन का बैसल महादेव, मीठ मीठ मुस्कान गे, दुल्हा बन का बैसल महादेव, मीठ मीठ मुस्कान गे, मीठ मीठ मुस्कान है सखिया, मीठ मीठ दे मुस्कान रे, मीठ मीठ मुस्कान दे सखिया, मीठ मीठ मुस्कान दे, दुल्हा बन का बैसल महादेव, मीठ मीठ मुस्कान रे, दुल्हा बन का बैसल महादेव, मीठ मीठ मुस्कान दे। नहीं परीक्षा गई बौरा के बतहा तुझ अकान रे, नहीं परीक्षा की बुढ़वा मर के बतहा नहीं परीक्षा गई बौरा के बतहा तुझ अकान रे, के बतहा तू अकान के, नहीं कानू है मैं नारायण, नहीं कानू है मैं नारायण, पाहुन छित भगवान रे, नहीं कानू है मैं नारायण, पाहुन छित भगवान रे, दुल्हा बन का मिसल महादेव, मिठ मिठ बोलिए शंकर भगवान की जय। परीक्षित पूछै छथिन जे गुरुदेव आइ हम विलम्बसँ आयल छी, पौन घंटा विलम्ब भऽ गेल छलै हमरा कोनो कारणवश, तऽ जँ अहाँ सबके इच्छा हेतै तऽ पौन घंटा हम आगू कऽ देबै, आ नहि घरके काज मे दिक्कत कोनो हेतै और घरमे जे गार्जियन छथिन ओ खिसिएथिन तऽ बस आरती करा देबै। तऽ अपने सब जे आज्ञा देबै सएह हेतै। कहियो की करियै, कथा करियै, अब केओ बजबे नहि करै छथिन तऽ हम की करियै। अब एक आदमी मुड़ी डोलबै छियै तऽ बाकी सब हमरा कहथिन जे हम तऽ नहि कहने छलहुँ अहाँके। करियै तऽ हाथ खड़ा करू आ नहि करियै तऽ बैसेने रहू हाथके। अच्छा कनि लगै छै कि करऽमे ज्यादा वोट छै ताहि लऽ कऽ करऽके छै, आओर हम करबो करब, कैलाकि केओ गोटा कहथिन जे नहि देवी जी लेटसँ एलखिन, कथा अहिना कहि कऽ चलि गेलखिन, ओ हम पूरा कऽ देब। सुखदेव जी महाराज से परीक्षित पूछै छथिन कि गुरुदेव अहाँ तऽ तीनू बेटी के बारे में कहि देलियै, लेकिन मनु और शत्रुपा के दूगो पुत्र सेहो छली ने? कहलखिन हाँ, हुनकर दूगो पुत्र सेहो छलै, उत्तानपाद और प्रियव्रत। उत्तानपाद जे रहथिन, उत्तानपाद के बारे में हम बतबै छी जे उत्तानपाद के रहथिन। उत्तानपाद जे रहथिन ओ मनु और शत्रुपा के जेठ बेटा रहथिन। हुनकर विवाह हुनका विवाह दूगो पत्नी से, दूगो लड़की से विवाह करै छथिन, दूगो लड़की से विवाह करै छथिन। पहिल पत्नी छलन सुनीति और दोसर सुरुचि। अब एहिमे देखियौ नाम बहुत सुंदर छै आ एहि नाम से अर्थ निकल रहल छै, सुनीति अर्थात सुंदर नीति वाली, सुरुचि सुंदर देखा में मतलब सुंदर रुचि वाली, अर्थात देखा में सुंदर। तो उत्तानपाद की करै छलखिन जे अपन पहिल पत्नी के छोड़ि छोटकी पत्नी जे सुंदर रहथिन हुनका से अत्यधिक प्रेम करै छलखिन। उत्तानपाद अपन सुरुचि से अतिक ज्यादा प्रेम करै छलखिन कि सुनीति के अपना राज्य से निकालि देलखिन। अपन बेटा के लऽ कऽ सुरुचि कहै छलखिन। जखन हुनकर पुत्र 3-4 साल के भेलन तऽ सब बच्चा सब चिढ़ावा लगल कि तोहर पिता के छौ, तू अपन पिता के नाम नहीं कहियो बतबै छ। जखन ई बात पूछै छलन हुनका सँ तो अपन माँ सुनीति से प्रश्न करै छलखिन कि माँ हमर पिता के छथिन, कहियो नहीं बतबै छलखिन। एक दिन अहिना खेलैत खेलैत एगो कहि देलकै जे रौ तोहर बाबूजी के छथुन से हमरा मालूम के छौ। कहलखिन ल चलै छियौ तोरा, चल। कहलखिन चल। ओ जे बालक रहथिन हुनकर नाम रहन ध्रुव। ध्रुव आइ पहिला बेर अपना पिताजी संग मिलथिन गेलखिन उत्तानपाद के राज्य में। उत्तानपाद से कहलखिन जे उत्तानपाद कहै छथिन अहाँ के छी? कहलखिन हम अहीं के पुत्र छी, माता सुनीति के पुत्र छी हम। जखनी पुत्र समक्ष होय और पिता गोद में नहीं ले, एहन भऽ सकै छै? जखने गोद में लेलखिन कि तुरंत सुरुचि आबि कऽ गट्टा पकड़ि कऽ उतारि देलखिन के बालक, जँ अहाँके अपना पिता के गोद में बैसऽ के अइ, एहि सिंहासन पर बैसऽ के अइ, तऽ हमरा गर्भसँ अहाँके जन्म लेबऽ पड़त। जब एक तऽ अतिक दिन दिनक बाद ओ अपना पितासँ मिललखिन और दोसर उतारि देलखिन, ओतऽ उत्तानपाद एक शब्द नहि बाजै छथिन। कतबो छथिन तऽ 5 वर्ष के बालक मतलब बालक छथिन। ध्रुव जी काना लगलखिन और कानैत में समझदारी एती कि तैयो पूछै छथिन कि माँ अहाँ के गर्भ से जन्म लेबऽ के लेल हमरा की करऽ पड़त। कहलखिन जाओ भगवान की तपस्या करब और भगवान के कहबन कि सुरुचि सुनीति के नहीं, हमरा सुरुचि के पुत्र बना के भेजू। कानैत गेलखिन अपना माँ से कहलखिन माँ आइ हमरा साथ छोटकी माँ एहन काज केलै ने। माँ कहलखिन बिल्कुल नीक केलै ने, अहाँ गेलियै किया? कहलखिन माँ हमरा पिता से मिलऽ के छलै, सब गोटा हमरा चिढ़बै छलै। कहलखिन ओ किछु गलत नहि केलखिन, आ जँ अहाँके अपना पिता के एते याद आबि रहल है हुनका लेल कानि रहल छी। कहलखिन छोटी माँ हमरा इहो बतेलनि कि हमरा उनका हुनकर गर्भ से जन्म लेबऽ पड़त। कहलखिन जे एगो मानव के पिता के लेल, मनुष्य पिता के लेल कानि रहल छी, अहाँके तऽ परम पिता परमेश्वर के कानक, परम पिता परमेश्वर के गोद में बैसऽ के लेल कानक चाही। आ दोसर जे रहिते अपना सबके इम्हर के तऽ की कहते झरकलही के एते हिम्मत हमर घरवाला के छीन लेलक, ऊपर से हमरो बच्चा पर दाबी जना रहल। लेकिन माता सुनीति एहन किछु नहि केलखिन, कहलखिन जे छोटी माँ अहाँके कहलै ने वएह करू। केवल 5 वर्ष की आयु में ध्रुव जी महाराज भगवान के पाबऽ के लेल चलि जाइ छथिन। कते उम्र छनि हुनकर? केवल 5 वर्ष। जखन प्रजा सबके पता चललै कि उत्तानपाद जी यानी कि हमर राजा, हमर राजकुमार के जे भविष्य में राजा बनता हुनका राज्य से निकालि देलखिन हँ, ओ वन में चलि गेलखिन हँ, ओ विद्रोह उत्पन्न करऽ वाला छलखिन। तऽ ई बात खबर पहुँचलै तऽ उत्तानपाद जी काना खींचऽ लगै छथिन जे पता नहि ई 5 वर्ष के जे हमर बेटा है ओ कतऽ चलि गेल, कहीं कोनो हिंसक पशु हुनका खा नहि जाय। चिंतित भऽ जाइ छथिन। तखने नारद जी के आगमन होइ छै। नारद जी कहै छथिन व्यर्थ के चिंता कऽ रहल छी, ओ बहुत समझदार बालक छै, हुनका किछु नहि हेतै। और ई तऽ बहुत बड़ाई के बात भेल कि 5 वर्ष के आयु में अहाँ के पुत्र के ई ज्ञान भऽ गेल कि हुनका भगवान के पाबऽ के छनि। एहिसँ पैघ बात की भऽ सकै छै? अगर बच्चा संस्कारी भऽ जाय, भगवान में प्रेम राखै, तऽ ई तऽ सबसँ पैघ बात छै माय बाप के कि नास्तिक नहि छै ओ। कहलखिन अहाँ चिंता नहि करू, हम जा रहल छी। गेलखिन ध्रुव जी महाराज, रास्ता में मिललखिन नारद जी के। नारद जी पूछलखिन हे बालक अहाँ कतऽ जा रहल छी? कहलखिन हम जा रहल छी भगवान की तपस्या करऽ के लेल। किया? तऽ हमरा अपना पिता के गोद में बैसऽ के। कहलखिन अहाँके पता है तपस्या केना करऽ के चाही? कहलखिन से तऽ नहि पता। कहलखिन बिना गुरु के ज्ञान नहि होइ छै। तऽ कहलखिन बिना गुरु के ज्ञान नहि होइ छै तऽ अहीं हमर गुरु बनि जाउ। तखने गुरु दीक्षा दै छथिन और हुनका ज्ञान दै छथिन जे कोना भगवान के पाबऽ के छै। जखन कहलखिन कि जाओ यमुना के तट पर जायब, ओतऽ जाकऽ यमुना में स्नान केला के बाद ओही रेती से मूर्त बनायब और ओही के पूजा करब और भगवान के ओम नमो भगवते वासुदेवाय के पाठ करब। कहलखिन ठीक छै। गेलखिन। गेला के बाद स्नान आदि कऽ कऽ भगवान के स्वरूप बनेलखिन। स्वरूप बना कऽ जे फल फूल आदि मिललै ओहिसँ ओ पूजा केलखिन और पूजा केला के बाद भगवान के ध्यान में बैसलखिन। तो 5 वर्ष के आयु में एहन चाहत रहन हुनका अंदर जे केवल 5 वर्ष में जो बैसलखिन तऽ ने हुनका भूख लागि रहल छनि ने प्यास लागि रहल छनि। 3 दिन तक अपन नयन नहीं खुललखिन। 3 दिन एना कऽ कऽ महीनो 2 महीना बीत गेलै। 3 दिन से 6 दिन, 6 दिन से 15 दिन, 15 दिन तक आँखे नहीं खोलैत। 15 दिन बीतला के बाद मास मास दिन हो नयन नहीं खुलते। केवल 5 वर्ष के आयु में और 5 महीना में ही ओ भगवान के प्राप्त कर लै छथिन। भगवान देखलखिन अति छोट बालक, अति कठिन, अति कठिन तपस्या कऽ रहल छै, बात की छै? भगवान के ध्यान केने रहथिन, भगवान एलखिन, प्रकट भेलखिन। भगवान सोचला घंटा बीत गेल, 2 घंटा, ई तऽ आँखे नहि खोलैया, हमरा तऽ पैरो दुखाय लागल, ई तऽ उठबे नहि करै छै। आत्मा में जे भगवान छथिन ओ भगवान के स्वरूप के दर्शन कऽ रहल छलखिन के ध्रुव जी महाराज। ध्रुव जी महाराज आँखि नहीं खोले छलखिन आ भगवान कतेक देर से खड़ा, बस क्षण भर के लेल जखनी ओहि हृदय से ओ बाहर एलखिन और हुनका नहीं देखेलन तो व्याकुल भऽ कऽ नयन खोललखिन, जेहन ओ हृदय में देखे छलखिन वएह समक्ष खड़ा छलखिन। जखनी समक्ष देखलखिन तो ने ओ कोनो विद्यालय गेल रहथिन, ने कोनो पाठशाला गेल रहथिन, ने कोनो ट्यूशन केने रहथिन जे हुनका पता रहते जे भगवान के वर्णन कोना हेतै। अब ओ मन ही मन सोच रहल छथिन कि हम कोना भगवान के वर्णन करिए, कोना भगवान के आरती गाओ, कोना भगवान के पूजा करू, कि समझ में नहीं आबि रहल है। तखनी भगवान शंख चक्र गदा पद्म लऽ कऽ जे खड़ा रहथिन, अपन शंख लऽ कऽ हुनका मुख में सटा दै छथिन। जखने मुख में सटा दै छथिन तखने बिना स्कूल कोचिंग किछो बिना केने हुनका 4 वेद और 6 उपनिषद के ज्ञान बनै छै और बड़ी सुंदर भगवान के महिमा गाबै छथिन। आओ अपनो सब मिलकर भगवान के महिमा गाबी, फिर से जे आगू के कथा छै से कर। अमृत के हरि नाम जगत में, इसे छोड़ विषय विष पीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या। अमृत है हरि नाम जगत में, अमृत है हरि नाम जगत में, छोड़ विषय विष पीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या। काल सदा अपने रस डोले, ना जाने कब सिर चढ़ बोले, ना जाने कब सिर चढ़ बोले, ना जाने कब सिर चढ़ बोले। काल सदा अपने रस डोले, ना जाने कब सिर चढ़ बोले, ना जाने कब सिर चढ़ बोले, ना जाने कब सिर चढ़ बोले। हरि का नाम जपो निस्वासर, हरि का नाम जपो निस्वासर, इसमें बरस महीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या। हरि बोल। भूषण से सब अंग सजा ले, रसना पर हरि नाम आवे, रसना पर हरि नाम आवे, रसना पर हरि नाम आवे। भूषण से सब अंग सजा ले, रसना पर हरि नाम आवे, रसना पर हरि नाम आवे, रसना पर हरि नाम आवे। हरि का नाम जपो निस्वास, हरि का नाम जपो निस्वास, हरि का नाम जपो निस्वास, हरि का नाम जपो निस्वास। फिर कुंडल और नगीना क्या, हरि जय हो हरि नाम नहीं तो जीना क्या। तीरथ है हरि नाम तुम्हारा, फिर क्यों फिरता मारा मारा, फिर क्यों फिरता मारा मारा, फिर क्यों फिरता मारा मारा। तीरथ है हरि नाम तुम्हारा, फिर क्यों फिरता मारा मारा, फिर क्यों फिरता मारा मारा, फिर क्यों फिरता मारा मारा। अंत समय हरि नाम न आवे, अंत समय हरि नाम न आवे, अंत समय हरि नाम न आवे, अंत समय हरि नाम न आवे। फिर काशी और मदीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना। अमृत के हरि नाम जगत में, अमृत है हरि नाम जगत में, अमृत के हरि नाम जगत में, अमृत है हरि नाम जगत में। इसे चोर विषय विष पीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, प्रभु नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या। हरि नाम नहीं तो जीना क्या। राधा रानी सरकार की जय। भगवान जखन कहलखिन कि जे ध्रुव 5 वर्ष के आयु में एहन तपस्या अहाँ केलहुँ जे हमर मन गदगद भऽ गेल, मांगू की मांगै छी अहाँ? तऽ कहलखिन जे हमरा अपना पिता के गोद में बैसऽ के। कहलखिन जाओ पिता के गोद में बैसऽ के, तऽ अहाँ एतेक पैघ तपस्या केलहुँ हैं जे हम अहाँ के वरदान दै छी कि 36,000 वर्ष तक अहाँ राज्य करू और राज्य केला के बाद अहाँ के लेल एगो लोक तैयार कऽ के राखब, ओकर नाम हेतै ध्रुव लोक। आ ओ आइयो छै ध्रुव लोक, कहाँ कतऽ छै सेहो नहि पता। सब गोटा टीवी पर सत्संग सुनै छी, नहीं पता नहीं नहीं है। अरे ध्रुव तारा जे छथिन वह ध्रुव लोक छै, बुझलियै? आब केओ गोटा पूछथिन तऽ बता देबै ने। हुनका लेल एहन भक्त जिनका लेल एगो लोक तैयार कयल गेलै, ओकर नाम पड़लै ध्रुव लोक। और ध्रुव लोक तैयार केलखिन, कहलखिन जाओ जतेक दिन अहाँ राज्य करब ओते दिन करब, आ जहिया वापस आयब तहिया अहाँ के लेल ध्रुव लोक तैयार रहत। 36,000 वर्ष तक ध्रुव जी राज्य करै छथिन। एक दिन ध्रुव जी महाराज कतेक दिन तक केलखिन राज? 36,000 वर्ष तक, 36,000 वर्ष तक राज्य केलखिन। और ध्रुव के जे माँ छलखिन, छोटकी माँ, हुनकर जे पुत्र छलन हुनकर नाम रहन उत्तम। उत्तम एक दिन, उत्तम के एक दिन यक्ष सबसे लड़ाई भ गेलै और यक्ष के द्वारा उत्तम मारल जाइ छै और उत्तम के ताकऽ के लेल गेलखिन के सुरुचि। और सुरुचि जे गेलखिन तऽ दवाग्नि, मतलब गाछ से गाछ के टकरेला से जे आगि लगै छै, ओहि आगि लगला से ओहि में माता सुरुचि के मृत्यु हो जाइ छै और ओहिमे ओ मर जाइ छथिन। जखन पता चलै छनि ध्रुव जी के कि हमरा से छोट भाय उत्तम के यक्ष सब मारि देलक है, तखन ओ सब, तखन ध्रुव जी यक्ष पर आक्रमण कऽ कऽ सब यक्ष के मारऽ लगै छथिन। तखने हुनकर दादाजी मनु आबै छथिन, समझाबै छथिन कि हे पुत्र, ओकरा एगो यक्ष मारलकै और तू पूरा यक्ष के विहीन कऽ रहल छी, ई उचित नहीं अछि अहाँके। समझेलखिन। एहिके बाद समय पूरा भऽ गेलन। समय पूरा भेला के बाद ध्रुव जी महाराज के लेल विमान अबै छै, विमान अबै छै। ध्रुव जी कहै छथिन रुकि जाउ। बैकुंठ से जते आयल रहथिन तिनका कहलखिन 1 मिनट रुकि जाउ, हम आबि रहल छी। गेलखिन तऽ माँ के नहि देख कऽ पागल भऽ गेलखिन कि हमर माँ कतऽ चलि गेल। ओ सब बजाबऽ लगलखिन कि जल्दी आउ, विलम्ब भऽ रहल अछि। जखने एलखिन तऽ हुनकर माँ जे रहथिन सुनीति, ओ ओहि विमान में पहले से बैसल रहथिन। देख कऽ बहुत मन प्रसन्न भेलन और अपन माँ के साथ ओ ध्रुव लोक के जाइ छथिन। के ध्रुव जी महाराज कते दिन के रहथिन? केवल 5 दिन, 5 महीना, 5 वर्ष में भगवान के प्रसन्न केलखिन। कते दिन में? 5 महीना में प्रसन्न केलखिन। अगर पाबऽ के चाहत रहे ने तो किछु मिल जाइ छै, लेकिन एहि के लेल अंदर में चाहत होबक चाही। जब 5 वर्ष में भगवान मिल सकै छथिन तऽ की अहाँ के उपाधि नहीं मिल सकैया? लेकिन एहि के लेल अंदर में चाहत होबक चाही। महाराज जी के आदेश छनि कि कथा के रोकि देल जाओ, कैला कि बाकी के कथा काल्हि करब। और आइ सबसँ बड़का दिन छै एहि देश के लिए। की छलै आइ? 15 अगस्त छलै। 15 अगस्त किया मनायल जाइ छै किछु पता अइ? बचपनसँ अपना सब स्कूलमे झंडा लऽ कऽ जाइ छलियै तऽ पता तऽ होबक चाही ने कि 15 अगस्त किया के मनायल जाइ छै। 15 अगस्त के स्वतंत्रता दिवस के नामसँ जानल जाइ छै। कोन नामसँ? स्वतंत्रता दिवस। बिना जनने लोक बुझि जेतै कि एहि दिन हमर भारतवर्ष राक्षस सबके हाथसँ आजाद भेल रहै, तही के लेल एकरा 15 अगस्त के दिन स्वतंत्रता दिवस के रूप में मनायल जाइ छै। 200 वर्ष से अधिक समय तक ब्रिटिश के जे रहथिन से सब 200 वर्ष तक अतः अपना भारत में राज्य केलखिन। ओकरा चंगुल से आइए के दिन देश आजाद भेल रहे, तही लऽ कऽ एहि देश के प्रत्येक एक एक बच्चा, एक एक जनता आइ के दिन राष्ट्रीय पाबनि समझ कऽ मनाबै छै। तऽ ई कतेक साल बीत गेलै पता है? 79। केमा 15 अगस्त छै? 79, 80 में 1 कम, 79। तऽ एहिके लऽ कऽ तऽ राष्ट्रगान होबाक चाही, लेकिन राष्ट्रगान के नियम छै जे कतबो बड़का आदमी छथिन ओ बैसल नहि रहै छथिन, खड़ा रहै छथिन। तऽ ओहिमे हमहूँ आबै छियै तऽ हम तऽ खड़ा नहि भऽ सकै छी, ई व्यासपीठ के नियम छै। एहि लए एकटा राष्ट्रीय गीत सुनि कऽ अपना सब अपन एहि दिन के और बढ़िया से मनाओ और आओ राष्ट्रगान राष्ट्र गीत गाबै छी, गान नहीं करब कियाकि हम नहीं खड़ा भऽ सकै छी। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। सब प्यारा देश है मेरा, सबसे प्यारा देश है मेरा। ये वो धरती यहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला। हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम। जहाँ हर बालक एक मोहन है और राधा एक बाला। हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम। ये वो धरती यहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला। जहाँ हर बालक एक मोहन है और राधा एक बाला, राधा एक बाला। जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना फेरा, वो भारत देश मेरा, वो भारत देश मेरा। वंदे अलबेलों की इस धरती के त्योहार भी हैं अलबेले। हरि ओम हरि ओम हरि ओम। कहीं दिवाली की जगमग है, होली के कहीं मेले। हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम। अलबेलों की इस धरती के त्योहार भी हैं अलबेले। कहीं दिवाली की जगमग है, होली के कहीं मेले, होली के कहीं मेले। जहाँ राग रंग और हंसी खुशी का चारों ओर है घेरा, वो प्यारा देश है मेरा, सबसे प्यारा देश है मेरा। ऐसा प्यारा देश है मेरा, सबसे प्यारा देश है मेरा। वंदे मातरम। जहाँ आसमान से बात करते मंदिर और शिवालय। हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम। किसी नगर में किसी मेरा, वो भारत देश है मेरा, जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा। भारत देश है मेरा, भारत देश है मेरा, ऐसा न्यारा देश है मेरा, ऐसा प्यारा देश। वंदे भारत माता की वंदे मातरम। सब गोटे मन के शांत के बैस जाओ। आई भले कथा में विलंब भेल, लेकिन काल से विश्वास देबै छी जे काल से विलंब नहीं हैत, कियाकि सबके समय महत्व छै, सबके समय के ध्यान राखऽ पड़ै छै। तऽ हम देवी जी से भी आग्रह करबनि जे अहू देवी जी समय के ध्यान रखियौ, जे सबके खाना बनाबऽ के रहै छै, भोजन पानी बनाबऽ के रहै छै सबके, और घरक काज रहै छै, तऽ ओ सबके अपन अपन काज रहै छै। तऽ आउ झांकी के तरफ दर्शन करी और झांकी के बाद काली के जे कथा आई ओ कालू कथा रात में 8 बजे से रहत। काली बच्चा सब कनि शांत हो जाओ, धिया पुता सब। दुगो सूचना दे दी। कालू जे कथा है ओ काली के कथा रात में 8 बजे से रहत, जे कि भगवान के प्राकट रात में 12 बजे भेल छै और लगभग 3.5 घंटा के आसपास कथा के समय भी रहे छै। तो हम सब पिछला बेर भी कथा अहिना मनेने रही जे 8:30 बजे के आसपास कथा प्रारंभ भेल, 12 बजे कथा पूरा भेल और ठीक 12:01 पर हम सब भगवान श्री कृष्ण के प्राकट उत्सव मनेलहुँ। भागवत कथा के चतुर्थ दिवस भगवान के प्राकट होइ छै और काल कथा के चतुर्थ दिवस और भगवान के प्राकट्य दिवस भी छै। तऽ ठीक रात में कालू कथा 8 बजे के बाद प्रारंभ हैत। 8:15 8:30 बजे तक हमर संगीत के टीम बैसेता और 8:45 9 बजे तक जे दीदी देवी भव्या जी छथिन ओ भी आपके व्यासपीठ पर आसीन हेथिन और समय के हिसाब से, तिथि के हिसाब से, मुहूर्त के हिसाब से हम 12:01 पर भगवान के प्राकट्य उत्सव मनाब और विशेष झूला महोत्सव जे है से हम सब परसों खुने मनाब। संगे संग एक आग्रह कर दी जे पिछलो बार हम ई सेवा देने रही, सब गोटा के पता है और लाइव में अल कहि रहल छी जे लाइव में सुनि रहल छी, जे को बाहर से भी छथिन एहिठाम आबि सकै छथिन आस पड़ोस के गाम से, हुनका लेल भी पिछले साल ई सेवा हम देने रही जे हम सब गोटा के जन्म कुंडली देखने रही। बहुत लोग एहिठाम आयल रहथिन, बहुत लोग अपन जन्म कुंडली देखेने भी रहथिन और शायद हुनका उपाय केला से लाभ भेलै कि नहीं वो आबि कऽ कहता तहन हमरा पता चलत, लेकिन जिनका जे भेलै हम उनका उपाय बतेने रहियन। तऽ अभी भी काल्हि जे समय है तऽ काल्हि रात में 8 बजे से कथा छै, तऽ हम सब करब की तऽ दुपहरिया में 4 बजे से लऽ कऽ 6 बजे तक एही ठाम हम बैसल रहब और अहाँ सब गोटे आबि सकै छी और एके गो प्रश्न के उत्तर देब, दू गो प्रश्न के उत्तर नहीं देब, कियाकि लोग बेसी रहै छथिन। तऽ एकटा खाली प्रश्न लऽ के आब, अहाँके अपन समस्या बताबऽ के आवश्यकता नहीं, केवल प्रश्न लऽ के आब। अहाँ एहिठाम बैस के अहाँके जन्म कुंडली के माध्यम से, जन्म कुंडली यदि अहाँके पास नहीं हैत तऽ डेट ऑफ बर्थ, जन्म समय, जन्म स्थान अहाँ एगो कागज पर लिख के लायब, मोबाइल में ऐप के माध्यम से अहाँके हम देख के बतायब। एक या दू प्रश्न के उत्तर अहाँके हम देब, ज्यादा उत्तर नहीं देब, कियाकि समय मर्यादित रहै छै और लोग बहुत रहै छथिन। तऽ ई सेवा अहाँके काल्हि ठीक 4 बजे से एहिठाम बैस कऽ, चलू आधा घंटा बढ़ा दै छी, 3:30 बजे से 6 बजे तक हम एहिठाम रहब। अहाँ सब गोटे आबि सकै छी और सब गोटे अपन जन्म कुंडली देखबा सकै छी और श्रद्धा से आउ। काल्हि खुनी जेना पता है जे भगवान कृष्ण के जन्म छै, तऽ केकरो जन्म में पता चले तऽ बधाई लऽ कऽ जरूर जाबी और एहिठाम बधाई हम सब लेबो करब अहाँ सबसँ और बधाई एहिठाम हम सब देबो करब। तऽ बधाई के रूप में जेना पिछलो बार भी एहि पंडाल के हम गुब्बारा से सजेने रही, बैलून से सजेने रही, हरियर पताका से सजेने रही, अन्य प्रकार से अशोक के पात के, आम के पात से हम पंडाल के सजेने रही, तहिना अहू बेर सब गोटा मिलकर पंडाल के हम सजाब। किया सजा दो घर को गुलशन सा, मेरे गोविंद आने वाले हैं। हमारे गोविंद आवे वाला छै तो उनका हम बढ़िया से स्वागत करबे और चॉकलेट बतासा बिस्किट जे भी खिलौना भ सके तो जरूर संगे लाबी, खाली हाथ नहीं आबी, बधाई जरूर लाबी। आओ ज्यादा समय नहीं लेब, सब गोटे के राधे राधे। आओ हम सब झांकी के तरफ दर्शन करी और झांकी के बाद हम सब आरती करब और कथा से जुड़ब। राधे रानी सरकार की। छम छम नाचे तेरी मोरनी मोहन, छम छम नाचे तेरी मोरनी मोहन, तुझे मोर पंख भाए सदा काला रसिया, इसलिए मैंने मोरनी का, इसलिए मैंने मोरनी का रूप ले लिया रे, इसलिए मैंने मोरनी का रूप ले लिया। नच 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 जरा मोरनी तू नच, ओ नच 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 जरा मोरनी तू नच, मिठी मुरली बजाए तेरा श्याम रसिया रे, तेरे रूप में तो मेरा हाय, ओ तेरे रूप में तो मेरा हाय मन मोलिया रे, तेरे रूप में तो हाय मेरा मन मोलिया। मोरनी के रंग ढंग काहे तुम्हें भाए हैं, मोरनी के रंग ढंग काहे तुम्हें भाए हैं, इसलिए पंख तूने माथे पे सजाए हैं। भोले के मन में उमंग आई कान्हा तेरे संग, तेरे बिना कान्हा मेरा तो ना लागे रे जिया, मेरे मन में समाया तू ही, ओ मेरे मन में समाया तू ही ब्रज रसिया, इसलिए मैंने मोरनी का रूप ले लिया। मोरनी दीवानी मेरी मेरे गुण गाए है, ओ मोरनी दीवानी मेरी मेरे गुण गाए है, पंखों का मुकुट मेरे माथे पे सजाए है, ओ मेरी मोरनी दीवानी सच्ची प्रेम कहानी, इसके रूप ने बैरागी मेरा मन मोलिया रे, इसका दीवाना हुआ है अब, ओ इसका दीवाना हुआ है अब कान्हा रसिया रे, इसका दीवाना हुआ है अब कान्हा रसिया रे, तेरे रूप में तो मेरा हाय मन मोलिया। बड़ी भाग्यशाली भाग्यवान हूँ मैं मोरनी, हाँ बड़ी भाग्यशाली भाग्यवान हूँ मैं मोरनी, श्याम जी की सेवा मैंने पाई मन भावनी, हाँ मुझे पाए श्याम रंग मेरा पूरा पूरा अंग, मुझे रंगो अपने ही रंग श्याम प्यारे, तेरे रूप ने तो मेरा हाय, हाँ तेरे रूप ने तो मेरा हाय मन बोलिया, इसलिए मैंने मोरनी का रूप ले लिया। ओ नच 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 जरा मोरनी तू नच, ओ नच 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 जरा मोरनी तू नच, मिठी मुरली बजाए तेरा श्याम रसिया रे, तेरे रूप ने तो मेरा हाय, ओ तेरे रूप ने तो मेरा हाय मन मोलिया रे, तेरे रूप ने तो हाय मेरा मन मोलिया। श्री राधे। आओ समय के देखे तब आरती करी। ज्वाला मालिन्ये नमः रत्नेश्वर्यै नमो नमः। बैसू, आइए अहाँ दोनों गोटा बैसू, आप दोनों आज बैठिए, आरती करके जाएंगे। बुला लीजिए उनको, आज दोनों बैठिए आप, और आरती के बाद आप प्रस्थान करेंगे। हाँ, और आई आरती अहाँ ओहिठाम से करू जे ठाकुर जी के भी आरती हाथ और भागवत जी के भी आरती हाथ। ओहिठाम से छोटका स्टेज पर चल जाओ। ज्वालामालिन्यै नमः रत्नेश्वर्यै नमो नमः गन्धाक्षत पुष्पैः सम्पूज्य। ॐ अग्निर्देवता पादो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता बसवो देवता रुद्रा देवता दित्या देवता मरुदो देवता विश्वे देवा देवता बृहस्पति देवतेन्द्रो देवता वरुणो देवता। ज्वालामालिन्यै नमः रत्नेश्वर्यै नमः ह्रीं मे देवजाल्य फटिति संपूज्य। भागवत भगवान की जय। मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं भगवान तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं भगवान तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं माधव तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं भगवान तेरी आरती। ओ ओ ओ आ करुण करो कष्ट करो ज्ञान दो भगवन, भव में फसे नाम मेरे तारो भगवन। करुण करो कष्ट करो ज्ञान दो भगवन, भव में फसे नाम मेरे तारो भगवन। करुण करो कष्ट करो ज्ञान दो भगवन, भव में फसे नाम मेरे तारो भगवन। करुण करो कष्ट करो ज्ञान दो भगवन, भव में फसे नाम मेरे तारो भगवन। दर्द की दवा तुम्हारे पास है, दर्द की दवा तुम्हारे पास है, दर्द की दवा तुम्हारे पास है, दर्द की दवा तुम्हारे पास है। जिंदगी दया की भीख मांगती, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं भगवान तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं कान्हा तेरी आरती। मांगू तुझसे क्या मैं यही सोचूं भगवान, जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण। मांगू तुझसे क्या मैं यही सोचूं भगवान, जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण। मांगू तुझसे क्या मैं यही सोचूं भगवान, जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण। मांगू तुझसे क्या मैं यही सोचूं भगवान, जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण। सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, सब कुछ तेरा वेद तेरी महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुणगान करे छेरे वीणा। वेद तेरी महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुणगान करे वेद तेरी महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुणगान करे छेरे वीणा। वेद तेरी महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुणगान करे। भक्त तेरे द्वार करते हैं पुकार, भक्त तेरे द्वार करते हैं पुकार, भक्त तेरे द्वार करते हैं पुकार, भक्त तेरे द्वार करते हैं पुकार। दास व्यास गाए तेरी आरती, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं गिरधर तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं गिरधर तेरी आरती। हाँ श्याम राधे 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 श्याम राधे राधे श्याम राधे श्याम राधे राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे हरि बोल हरि बोल हरि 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 बोल हरि बोल हरि राधे राधे हरि बोल राधे बोल राधे राधे बोल राधे बोल हरि बोल हरि बोल हरि बोल राधे राधे बोल राधे राधे बोल हरि बोल हरि बोल हरि बोल राधे बोल हरि बोल हरि बोल हरि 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 बोल राधे बोल राधे बोल राधे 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 बोल राधे बोल राधे बोल राधे हरि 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 बोल हरि बोल हरि राधे राधे हरि हरि बोल हरि बोल हरि हरि। जे बहिन देवी जी के निवास स्थान लऽ जाइ छथिन हुनका से आग्रह जे देवी जी के हुनका निवास स्थान तक छोड़ दियौ। बाकी सब गोटा बैसल रहू, प्रसाद लऽ के जाउ जी। जे झांकी के ग्रुप छथिन हुनका से भी आग्रह जे दू चारि गोटा हुनका घर तक छोड़ देथिन।